की हाल चाल छै कुंदन जी? भाईजी अहाँ सबके आशीर्वाद से बहुत बढ़िया छै और बहुत स्मार्ट लागि रहल छी भाईजी अहाँ। हाँ, बस यहाँ के पेज पर आबक छलै तऽ कनि विशेष भऽ गेलियै। भाईजी सबसे पैघ बात छै कि आइ मिथिला मे अखने जे अहाँके जे फिल्म मैथिली छै ओकर ट्रेलर रिलीज भेलै, ट्रेलर पूरा धमाका मचा देलकै। ओहि सब पर अपना से एबै। पहिले भाईजी अहाँके गाम कतऽ से छै? बहुत आदमी, सब आदमी जानै छथिन, लेकिन हमर जे पेज के क्रांति छै नया से नया आदमी के जोड़नाइ, जे मैथिली नहि बजै छलखिन, इंटरेस्टेड नहि छलखिन इंडस्ट्री के लेल, तऽ हुनका एक बेर अपन अपन इंट्रोडक्शन भाईजी एक बेर। हमर नाम अहाँ सबके बुझल है, हमर नाम विकास झा है और हमर गाम जे छै मधुबनी जिला के अंतर्गत एकटा गाम छै सिमरी। हालांकि सिमरी बहुत छै, राजनगर सिमरी सेहो छै, लेकिन हमर जी गामक भाईजी। नाम गांधीनगर सिमरी, ओते के हम रहऽ वाला छी। ई रहिका से, तऽ अहाँके रहिका से जे जी भाई। पश्चिम जे जी, जी। सिमरी एकटा छै, वएह हमर गाम है। अहाँ सब सुनि लेलियै कि विकास भाईजी जे छथिन, सोचियौ मधुबनी से उठि कऽ आ पूरा जतेक मैथिल समाज पूरा विश्व में छै सबके रिप्रेजेंटेटिव छथिन। हमर बहुत प्रिय भाई हमर मुकेश झा जी सेहो जुड़ गेला है, कमेंट कर रहल छथि। प्रणाम मुकेश भाई जी। चलू अब आगा बढ़ू। भाईजी अखन जे छै बहुत आदमी अखन और जुड़थिन, 2-3 मिनट में अपना सब पूरा बात स्टार्ट करबे और कोशिश में छियै कि ज्यादा से ज्यादा संख्या में आदमी जुड़थिन और एकटा पॉजिटिव माहौल अपना सब क्रिएट करबे और एहन माहौल बनते जे सबके सुनै में समझे में बहुत नीक रहते। तऽ भाईजी अखन अबै वाला जे किछु दिन बाद एकटा के मकर संक्रांति क्रॉस भऽ गेल, आब अबै वाला छै 26 जनवरी, ठीक छै, गणतंत्र दिवस। तऽ गणतंत्र दिवस से हमरा जे जानकारी अहाँके बारे में जुटा पेलहुँ हँ और कंटिन्यू 2-3 दिन से बैक टू बैक दूटा स्टार एलखिन पेज पर, जूली झा जी एलखिन, ओहिके अगले दिन विकास भाईजी एलखिन, तऽ हम कंटिन्यू मेहनत में लागि गेलहुँ। तऽ मेहनत के बाद पता चललै कि विकास भाईजी जे छथिन गणतंत्र दिवस में तऽ बहुत तहलका मचा के आयल छथिन। किछु हम लिस्ट ओकर हम लऽ के एलहुँ हँ और पूरा जनता के हम बता दिए, ठीक छै, आ जे बाद में जुड़थिन ओ तऽ देखबे करथिन कि विकास भाईजी जी के जे छै बहुत सारा जे छै मतलब आवाज सरकार के जे बहुत सारा जे मतलब अहाँ सब देखैत हो योजना, ओहिके आवाज विकास भाईजी बनल छथिन। हम किछु नाम लेबऽ चाहै छी एतऽ, ministry of micro and small medium enterprises khadi के, और ओहिके बाद जे छै प्रधानमंत्री आवास योजना, Ayush ministry, access of justice to all, after that छै मिनिस्ट्री ऑफ रेलवेज और सैकड़ों योजना, ठीक छै, जकर आवाज विकास भाईजी बनल छलखिन। और गणतंत्र दिवस में अहाँके बैक टू बैक दूटा रैली के वीडियो हम देखलहुँ हँ, यूट्यूब पर हमरा भेटल, आ बहुत एहिमे हमरा कोशिश करऽ पड़ल। ओ वीडियो छै एकटा मोहन से महात्मा के जर्नी, ओकरो आवाज अहीं बनलियै और खादी के रिप्रेजेंटेटिव जे छै भेलै छलै जे ओतऽ गणतंत्र दिवस के रैली में, ठीक छै, ओकरो आवाज अहीं के द्वारा भेल छलै। ई बहुत आदमी के नहि बुझल छलनि, कनि ओतऽ जाइयो और याद के शेयर करियौ तऽ जनता के बीच में। हाँ, गणतंत्र दिवस के जे परेड होइ छै राजपथ पर, ओहिमे हमर बहुत रास हमर गायल गीत सब रहै छै। असल में होइ की छै जे हमसब बेसी, हमर सबके पहचान मैथिली से छै, तऽ जी, जी। लोक सोचि नहि पबै छथिन जे विकास झा सेहो गाबि सकै छै। लेकिन चलू अहाँके पेज के माध्यम से ई बात अहाँ लोग के बुझा रहल छियनि। ई जतेक कुंदन भाई नाम लेला है ministry of railway, last time हम मिनिस्ट्री ऑफ रेलवे के और मोदी जी के बहुत महत्वाकांक्षी योजना छलनि है, मोहन से महात्मा, मोहन से महात्मा अहाँ सब झांकी देखने हेबै, ओकरा पाछा जे आवाज बनले छलै। तकरा बाद आयुष मंत्रालय, ई योगा जे 21 जून के योगा होइ छै ओकरा प्रचार जे गणतंत्र दिवस के परेड में ओ झांकी आयल छलै, ओहू में हमर आवाज छलै। तकरा बाद गाम में जे इंदिरा आवास योजना भेटै छै, भेटै तऽ सबके छनि, लेकिन ओकरा बहुत कम लोग के बुझल छनि जे ओकर जे मेन गाना छै, जिंगल जकरा कहै छियै, ओ हमरे गायल छै। और बहुत रास हम गाबैत रहै छी, सोनालिका ट्रैक्टर्स, इंडियन ऑयल, ई सब हम असल में दिल्ली जो हम एलियै और दिल्ली में रहऽ लगलियै, ओकर बहुत बड़का रीजन इएह छलै कियाकि सिर्फ मैथिली गाबि कऽ अहाँ महानगर में सर्वाइव नहि कऽ सकै छी। तऽ चूँकि आवाज ठीक ठाक छलै और स्टूडियो वगैरह में जाइत रहै छलहुँ तऽ बहुत रास म्यूजिक डायरेक्टर के नजर पर एलियै और ओ सब और बहुत, जेनाकि सबसे पहिले हमरा अरविंदर सिंह जी, अरविंदर सिंह जी के अहाँ सब नहि चिन्हैत हेबनि, गदर एक प्रेम कथा, दिल तो पागल है, ई सबके जे जी, जी, जी भाईजी, बिल्कुल, हाँ। म्यूजिक डायरेक्टर छथिन उत्तम सिंह, हुनकर असिस्टेंट छलखिन ई। जी, जी, जी। ओ हमरा सबसँ पहिल जिंगल हमरा वएह गबेने छलथि हे पोटाश खाद के। पोटाश जे अपने सब खेत में यूज करै छियै। हाँ, हम जानै छी पोटाश खाद, हम जानै छी भाईजी। जतेक आदमी वीडियो नहीं शेयर करने छै प्लीज शेयर कर दियौ, सबसे एकेटा अनुरोध कि वीडियो शेयर करियौ। जी बेसी लोग प्रोग्रामो में देखैत हेबै, जेना जेना बेसी लोग अबै छै तऽ मजा आबै छै, हमरा एनर्जी और बढ़ैया। चाहब जे के पेज से जतेक लोग जुड़ल छी कनी शेयर कऽ के लोग के बजबियौन। और कुंदन भाई अहाँ कहै छै ई अहाँके पेज के नाम बहुत नीक लगैया। अच्छा पेज पर नानी अबै छथिन, अहाँके अपन नानी छथि? हमर अपन नानी छी छथिन, हुनका कहानी बतबै छी, एक सेकेंड हम लेब। हमर जे नानी जे छै हुनका एकेटा संतान हमर माँ। तऽ अपन सबके मिथिला में या हरेक इंडिया में कहावत छै कि बेटा जे छै ने ओ वंशज बनै छै, बेटी वंशज नहि बनै छै, ठीक छै। तऽ हमर सबके से किछु नानी गाम में इंसिडेंटो भेलै जे मतलब अखन हम नहि सार्वजनिक करऽ चाहै छी। तऽ सब कहै छलै कि जहन नानी खतम भऽ जेतै हुनकर वंश खतम भऽ जेतै। कहलियै ठीक छै, तू सब टेक्निकली सही छह कि वंश खतम भऽ जेतै, लेकिन नानी खतमे केना हेतै, हम नानी के अमर करबै। और नानी जे खिस्सा कहै छलखिन कतौ, ठीक छै, ओ खिस्सा हमरा एते नीक लगै छलै तऽ हमरा पता छै जकर जकर दिल एहन हेतै सबके ओ खिस्सा नीक लगतै। तऽ नानी के वंश तऽ खतम नहि हेतै, कियाकि नानिये नहि खतम हेथिन, और नानी आब अमर भऽ गेलखिन जिंदगी भरि के लेल, और नानी के सब याद करतै। ताहि दुआरे भाईजी पेज के नाम नानी के कहानी हम रखलियै। असल में की छै, नानी से हमरो बहुत प्रेम छलै। और हमरा नानी, हालांकि हमर माँ 5 बहिनी छलै, हमर माँ सबसे जेठ, और हमर बहुत भाय सब छथि, लेकिन हमरा नानी सबसे बेसी मानै छलै। हम नानी गाम जखन जाइ छलियै तऽ 2-2 महीना 3-3 महीना अबिते नहि छलियै। और नानी गाम से जखन नानी के जे याद पड़ै छै बचपन में तऽ कुरेश फाटि के लोक नहि कानै छै, तऽ खूब कानिए प्रेम छलै। तऽ ई अहाँके पेज के जे नाम है नानी के कहानी, हमरा बहुत नीक लगैया। जी भाईजी बहुत बहुत धन्यवाद। ओकर एकटा लॉजिकल हम सेहो बता देलहुँ, कियाकि बेटी पर अहाँ जखने कहलियै एतेक सारा योजना पास गेलियै तऽ प्रधानमंत्री के एकटा इहो योजना छै कि जेंडर हिसाब से जे छै ने आदमी के भेदभाव नहि करबाक छै, जेहन लड़का ओहन लड़की, ठीक छै। और ओहि हिसाब से बहुत भेदभाव भऽ रहल छै, बहुत मिथिला में पेजो सब बनल छै दहेज मुक्त ई ओ दिस that, लेकिन केओ ई नहि कहै छथिन कि अहाँके दूटा संतान यऽ तऽ दुनू के अधिकार बराबर बाँटि देबै, ठीक छै, तऽ ऑटोमेटिक छै दहेज तेज सबटा खत्म भऽ जेतै। जहन दुनू के संतान के बेटा या बेटी, यदि हमरा पास 5 रुपया छै ओकरा 2.5 रुपया बाँटि देबै तहन तऽ ई सब चीज बहुत छै भाईजी। लेकिन अखन मिथिला सब अखन बहुत अपना सब तऽ लागल छी और बहुत थिंकिंग चेंज करबाक छै। भाई चलू अपना मिथिला में तऽ बाँटि कऽ नहि देल जाइ छै, लेकिन आब अपन मिथिला के बेटी एतेक सशक्त भऽ रहल छै जे ओकरा देबऽ के कोनो जरूरत नहि छै, ओ अपने सबटा चीज। हम बहुत रास बेटी के एहन बेटी के चिन्है छियनि जो सब सक्षम छथिन, हुनका नहि देबै। और आब धीरे धीरे ई बात खत्म भेल जाइ छै, बेटा बेटी वाला बात जे छै आब धीरे धीरे खत्म भेल जाइ छै भाईजी। और अहाँके इंट्रोडक्शन में हमहूँ कहलियै एकटा गलती छलै, और बहुत आदमी इएह बुझै छथिन कि विकास भाईजी जे छथिन सिर्फ और सिर्फ मैथिली सिंगर छथिन। जतेक यूजर्स जुड़लहुँ हँ फेर कहब वीडियो के शेयर करू, कियाकि अहाँके कर्तव्य छी, कियाकि मिथिला में इंडस्ट्री एस्टेब्लिश करबाक छै। तऽ हम अहाँके बता दी, और विकास भाईजी एकरा पूरा डिटेल में बतेथिन। विकास भाईजी छथिन मैथिली के अलावा बहुत सारा लैंग्वेज में गाना गेने छथिन। हरियाणवी गाना जे हरियाणवी के मशहूर सिंगर वंदना वाजपेयी बहुत यूजर्स जनैत हथिन, हुनका संगे हिनकर ड्यूएट आयल छै। राजस्थानी गाना गेने छथि, भोजपुरी गेने छथि। वंदना वाजपेयी जी के बारे में एकटा समय छलै जखन वंदना वाजपेयी और विपिन सचदेवा जी दुनू गोटे के मोहम्मद रफी और लता मंगेशकर के आवाज में वर्जन अबै छलैया, तऽ हमसब गाम में टेप रिकॉर्डर में सुनै छलियै वंदना वाजपेयी जी के। तऽ हमर सौभाग्य छलै जे हम बहुत रास हरियाणवी फिल्म सब में सेहो गीत गेने छी। पहिले देखैत हेबै सीडी में हरियाणवी फिल्म सब अबै छलै, तऽ ओहि लए हम गेने छी। तऽ ओहि में एकटा फिल्म छलै, ओकर निर्देशक छलखिन दिनेश कौशिक जी, जिनकर फिल्म छलै दुश्मनी की आग। ओहिमे हमरा 3 टा गीत गेबाक मौका भेटल और वंदना वाजपेयी जी संगे, ई हमरा लेल बहुत सौभाग्यक बात छलै। तऽ और भाईजी ओहिके बाद जे छै अहाँके राजस्थानी गीत अहाँ सेहो गेने छियै, जहाँ तक हम अखन सर्च कऽ पेलियै भोजपुरी गेने छियै, और संग संग एकटा हिंदी के फिल्म में अहाँ सेहो गाना और म्यूजिक कंपोज सेहो करने छियै। मूवी के नाम छलै लव इंटेंशन, ठीक छै। ओहिमे एकटा गाना छलै आइटम सॉन्ग जे अहाँ कल्पना जी संगे गेने छलियै, ओकर गाना के नाम छलै ससुरी जवानी बेईमान, ठीक छै। और एकटा ओहिमे हिंदी गाना छलै जन्नत से एक खूबसूरत परी, ठीक छै? तऽ एहिके एहिमे कनि फ्लैश बैक मे जइयौ 7 साल पहिले, ई केना ई भेल छलै और की ओहि टाइम मे छलै हिंदी गाना के अहाँके जर्नी बॉलीवुड के? देखियौ, भेलै कि हम गाम से जखन निकललियै जी मने हम कनि चलि गेलहुँ, मने गाम से जखन दिल्ली एलियै तऽ पाइ तऽ रहै नहि हमरा लगमे कि कतहु जाकऽ पाइ उझेल देबै, कियाकि ओहि जमाना मे इएह रहै, यूट्यूब नहि रहै, आसानी से लोकके मौका भेटै नहि। तऽ आसानी से मौका भेटऽके एकेटा जरिया छै जे अहाँ पाइ उझेल दियौ प्रोड्यूसर लगमे और जाकऽ गाबि लिअ। तऽ हमर एहन बैकग्राउंड, तऽ स्ट्रगल करी खूब, एहि स्टूडियो से ओहि स्टूडियो, ओहि प्रोड्यूसर लग गेलहुँ, हुनका लग गेलहुँ, कहियो बस से जाय, बस के पैसा नहि रहै छलै तऽ पैरे चलि कऽ गेलहुँ। तऽ एना करैत करैत फेर धीरे धीरे कनि नौकरी तोकरी कऽ कऽ कतहुसँ पाइ किछु जुटेलहुँ। तऽ हम ओहि कंपनी के नाम नहि लेबनि, भऽ सकै हुनका खराब लागि गेल। मिथिलांचल के बहुत पैघ कंपनी छै जाहिसँ हमर पहिल एल्बम आयल छलै, हमरा पाइ देबऽ पड़ल। जी जी कर्जा किछु पाइ जमा भेल, किछु कर्जा करऽ पड़ल। और जी जी फेर कर्जा जे छै सधबऽ मे हमरा बहुत मेहनत करऽ पड़ल, बहुत मने की कहू, हर तरहक काज करऽ पड़ै छलै स्ट्रगल के दौरान। लेकिन की भेलै, ओहि एल्बम के बाद हमरा स्टूडियो वगैरह में जान पहचान होबऽ लागल, तऽ अलग अलग स्टूडियो में हम जाकऽ गाबऽ लगलहुँ। तऽ अहिना एकठाम एक दिन एकटा मैथिली गीत, रंजना सुप्रीम कैसेट कंपनी छलै, सहरसा के मालिक छलखिन श्रीकांत जी, हुनका कंपनी के लेल एकटा मैथिली गबैत रहियै। तऽ दिनेश कौशिक जी छलखिन, ओ हरियाणा से छथि, ओ पहुँचलखिन। तऽ पहिले जब हम गबै छलियनि तऽ हम उदित जी के अपन आदर्श मानै छियनि, ओना हमर आदर्श बहुत छथि लेकिन उदित जी हमरा हमर फेवरेट छथि। तऽ कनि आवाज में उदित जी वाला उनका झलक बुझलनि, तुम तो उनकी तरह उदित जी की तरह गाते हो। नहीं भैया, बस हल्का हल्का है, हम लोग एक ही जगह के हैं, तो लगता होगा आपको कहाँ उदित जी कहाँ टोन मिलता होगा। जी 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 जी। हाँ, तो वो कहलखिन जे ठीक है, तो ऐसा करो, मैं एक हरियाणवी फिल्म बना रहा हूँ, तुम गाओगे मेरे लिए? उनके लिए बिल्कुल गाएंगे। तो हुनकर गेलिए तो फिर ओहि स्टूडियो में गेलिए, ओहि स्टूडियो से हमर आवाज फिर केओ अरविंदर सिंह जी छथिन, एकटा म्यूजिक माउंट स्टूडियो छै निर्माण बिहार में, हुनका लग पहुँचलै। तऽ ओ ओहि टाइम में एकटा पोटाश खाद के लेल बिल्कुल खाँटी देहाती आवाज के हुनका जरूरत रहे, यूरिया और पोटाश ये ने, ओहि लए तऽ हमरा बजेला, ओ हमर टेस्ट लेला तऽ हुनका नीक लगलनि। तकरा बाद हमरा ओतऽ से रास्ता खुलि गेल। दिल्ली में की छै ने, जिंगल के बहुत पैघ इंडस्ट्री छै, तऽ कंटिन्यू फेर भेटैत गेल। फेर एकटा बहुत पैघ भेटल अहाँके सोनालिका ट्रैक्टर्स, सोनालिका ट्रैक्टर्स बहुत बहुत फेमस छै, बहुत फेमस छै भाईजी, ओ भेटल। फिर इंडियन ऑयल। तऽ धीरे धीरे हम अपन इम्हर मैथिली सेहो, तऽ ओहि टाइम में की होइ, हम बेसी मिथिला नहि जइयै, आ तऽ कैसेट अपन प्रोड्यूसर बजेला, कैसेट कऽ देलहुँ आ गाबि कऽ अपन ज्यादा। ओहि टाइम में की रहै, लोक के जा मने अहाँके डिस्ट्रीब्यूटर लग जइयौ। तऽ फेर हमरा बहुत दिनक बाद ई भेल अनुभव जे हमर एतेक रास एल्बम आबि गेल, लेकिन हमर कोनो पहचान नहि बनि रहल अइ। तऽ हमहूँ फेर निकललहुँ झोरा लऽ कऽ, कैसेट झोरा में लऽ कऽ निकललहुँ। जी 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 जी। मने हमसब डिस्ट्रीब्यूटर लग जाइ छलियै, डिस्ट्रीब्यूटर तेना मुँह बना लै छलैया, लेकिन होइत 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 स्ट्रगल करैत करैत फेर हमरा हमर वेब कैसेट से एकटा एल्बम आयल, हे जगदम्बे मैया, जाहिमे छलै तूने सुनमे विपत के जाके ककरा कहबै गे मैं, और जगदम्ब ही अबलम हमर, ई दूटा गीत ओहि लोक के बेसी पसंद भेलनि। तऽ तकरा बाद फेर दरभंगा के लहंगा लऽ ले, मधुबनी के कंगना, वेभे सब भेलै, घूमि आबू दिल्ली बम्बई कोनो शहर सहरिया, अपना मिथिला सन के नहि कोनो नगरिया। तकरा बाद फेर गंगा के सेट से एकटा गाना हम गेलियै, गुलाबी तोहर गाल गोरिया, और बहुत रास अखनो ऑर्केस्ट्रा पर में डांस होइ छै। तऽ अहिना बस धीरे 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 मार्केट बनैत गेलै, चलैत गेलै। तकरा बाद तऽ भाईजी एकटा चीज हम देखलियै हँ, ठीक छै, सबसँ इम्पोर्टेंट चीज अहाँके याद यऽ अहाँके कोन पहिलुक स्टेज शो छलै जाहि पर अहाँके मतलब स्टेज शो पर अहाँके गबैके मौका भेटल और केहन एक्सपीरियंस छलै पहिलुक स्टेज शो? कियाकि जिंदगी में सबसँ इम्पोर्टेंट चीज रहै छै पहिलुक, हरेक चीज इम्पोर्टेंट छै। देखियौ, हम जे छै, हम अहाँ कहलियै ने जे भाईजी स्मार्ट लागै छी, तऽ हम बच्चे से बड बच्चे से स्मार्ट रहियै। और हमरा लाइम लाइट में रहऽ बच्चे से बहुत शौक। तऽ स्कूल वगैरह में गबिते छलियै और गाम में जे नाटक वगैरह होइ छलै तऽ स्कूल में की होइ, हमरा स्कूल में एकटा दू तीन टा फेमस, एकटा की होइ छै, एकटा किछु फेमस सिंगर रहल, किछु बैक में रहल, तऽ हम सब रहियै बैक वाला, हमरा नहि भेटै। हर शनि के जे छै, हर शनि के पहिले होइ छलै गीत संगीत होइ छलै। आब अहाँ सब टाइम में होइ छलै, लेकिन हमरा सब टाइम में शनि दिन के स्कूल में म्यूजिक के क्लास होइ छै, म्यूजिक क्लास होइ छलै भाईजी, हमहूँ पटना से एजुकेशन करने छियै जी, बिल्कुल। हमर अखनो मित्र यौ हेमन, हेमन छलै यौ, हेमन ठाकुर, ओ ओहि टाइम में स्टार स्कूल के, ओकरा के चूँकि ओकरा मैथिली गीत गाबऽ आबै, आ हम बेसी मैथिली गीत ओहि टाइम में गबियै नहि, कियाकि ओहि टाइम में कोनो सुविधे नहि रहै, मने लाउड स्पीकर पर कतौ सुनबै तऽ सुनबै, टेप रिकॉर्डर हमरा सबके पास रहै नहि, रेडियो पर सुनिए तऽ बेसी हिंदी गीत सुनिए, तऽ ओकरा मैथिली गीत कतौ से जोगाड़ लागि जाए, सुरेश पंकज भैया के गीत सब, तऽ ओ स्टार और टीचर सब बेसी मैथिली गीत पसंद करथिन। तऽ संजोग से की भेलै, एक दिन ओकर भऽ गेलै मोन खराब, क्लास में मोन खराब जे हम नहीं गाबि पायब। तऽ हमरा याद एखनो सूर्य नारायण कपड़ी हमर सबके टीचर छलखिन, तऽ हुनका भेलनि जे शायद जानि बुझि कऽ नहि गाबि रहल है, तऽ ईगो पर हुनका पड़ि गेलनि, तऽ ओ कहलखिन आइ जे छै सबके गाबऽ पड़तै। आ हम डेली जे छै मोहम्मद रफी के नगमे, किशोर कुमार के नगमे लऽ कऽ क्लास में बैसल, कहियो ने कहियो तऽ मौका भेटत। तऽ ओहि दिन सबसँ पहिल नंबर हमरे, तऽ हमरा चल विकास शुरू कर, तऽ हमरा हम मौका के तलाशी में रही, तऽ हम पहिल दिन गेलहुँ चौधरी का चांद हो या आफताब हो, रफी साहब के गीत। जी। ओ तऽ चौंक गेलखिन, कहलखिन हौ तू तऽ बहुत नीक गबै छी। तऽ हम कहलियै गुरुजी हम तऽ सब दिन से गबै छलियै, हम मौके नहि दै छलहुँ हेँ, आइ संजोग से हमरा मौका भेटल। बाद फेर हम स्कूल के कॉम्पिटिशन सब में जाय लगलहुँ, तऽ ओही तकरा बादे हम बिस्फी ब्लॉक लेवल पर एकटा कार्यक्रम भेल छलै संगीत के, ओहिमे हम टॉप केने रही। तकर बाद गाम में जे होइ छलै तऽ ओहि टाइम में ओकरा सोचले चलू अहिना अपन गीत गाबि देलियै भऽ गेलै। लेकिन अहाँ जे पुछलहुँ जे कहिया अहाँके ई भेल जे एकरा प्रोफेशन बनेबाक चाही, तऽ इहो हम धिये पुता में सोचि लेने रहियै। भेलै कि गाम में होइ छलै नानी की कहानी पेज पर विकास झा कहानी भऽ रहल छै, हमरो बुझा रहल छै खिस्से कहि रहल जी, जी, बिल्कुल। ई कहानी पेजे छियै कि सबके जर्नी देखबाक छै, बुझलियै? जर्नी नहि देखै छै केओ, आ बस एकटा स्टार बनि गेलै, स्टार अहिना नहि बनै छै आदमी, ओकर पाछू बहुत हिम्मत छै आ बहुत स्ट्रगल छै। बहुत आदमी अहाँके पाछू, अहाँके मम्मी पापा सब जे हेथिन फैमिली मेंबर, अखन वाइफ छथि अहाँके, बहुत प्रयास करने हेथिन, बहुत अथाक मेहनत हेतै ओहि पर, ठीक छै? तऽ ओ हमरा जननाइ छै, पूरा दुनिया जनते है। जी भाईजी। हमरा गाम में नाटक होइ छलै, तऽ हम नाटक में लड़की के रोल हमरा भेटै, बेसी काल जखन लड़की के रोल के जरूरत छै, विकास विकास रहते, विकास रहते। तऽ अखन बहुत रास लोग जखन हम फिल्म कोनो करै छियै तऽ बहुत रास लोग आवाज उठबऽ लागै छै जे विकास झा के एक्टिंग नहि अबै छै। तऽ कनि एहि पेज के माध्यम से हुनका कहऽ चाहै छियनि जे सिर्फ जखन हम 8 9 10 साल के रहियै तहन के ई बात छै, तऽ ओहिमे की रहै, हीरोइन के रोल में रहियै हम और सतीश चचा हमर सबके छथिन ओ हीरो। तऽ डायरेक्टर कहलखिन जे हीरो के लेट हेतै ताबे हीरोइन एकटा गीत गेतै, बड़ी देर भयो नंदलाला तेरी राह तके ब्रिज वाला। हमर आवाज तऽ नीक रहबे गेलहुँ, तऽ ओ गीत जे गेलियै तऽ ओहि टाइम में हमरा 35 रुपया इनाम भेटल। 35 रुपया मायने राखै छलै। कोन ईस्वी के बात छै भाईजी, कोन ईस्वी के बात हेतै प्रभ? ई हेतै अहाँके यानी कते के हेतै, एक नब्बे, नब्बे, नवासी, नब्बे के बात हेतै। नब्बे, नब्बे, नवासी के, जी, जी, बिल्कुल। हाँ, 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 हाँ। जी। तऽ कहलहुँ, अरे तोरी के, अगर गीत गाबि कऽ 35 रुपया एखन कमेलहुँ हेँ तऽ आर नीक गीत गेबै तऽ बड़का सिंगर बनबै तऽ बेसी कमेबै, आब चल सिंगरे बनबै। फिर हम अपन लागि गेलहुँ। लेकिन की छलै, गाम घरमे पहिले एतेक कलाकारी के वैल्यू छलै नहि, और पिताजी हाँ, चाहै बिल्कुल नहि नहीं छलै, बिल्कुल नहीं छलै। और पिताजी जी। बिल्कुल नहीं चाहलखिन जे ई एहि क्षेत्र में जाय। जखन कि स्कूल से हमर टीचर सब हुनका कहै छलखिन जे यौ ई अहाँके बेटा बहुत नीक गबैया, एकरा सिखबियौ कतौ क्लासिकल, यौ पढ़तै लिखतै कथी सीख कऽ करतै, गबैया बनि कऽ की करतै। तऽ ओते सपोर्ट हमरा फैमिली से भेटे नहि छलै, लेकिन तैयो हम अपन लागल रहै छलहुँ, लागल रहै छलहुँ। फेर एकटा कार्यक्रम अबै छलैए विविध भारती से, अहाँ सब नहि सुनने हेबै कियाकि अहाँ सब टाइम में नहि आबैत हेतै। जी जी, हमर तऽ ओहि टाइम में टीवी आबि गेल छलै। हाँ, ओहि टाइम में टीवी आबि गेल छलै। हमरा सबके ओहि टाइम में टीवी आबि गेल छलै, ब्लैक एंड व्हाइट टीवी छलैए, ओ एंटीना वाला जे छलैए, रामायण तामायण देखैत हैब अहाँ सब। हाँ, हमरो सब एंटीना वाला तऽ हमहूँ सब देखने छियै, लेकिन बहुत जल्दी ओ हटि गेलै। हाँ हाँ, लेकिन हमरा सब टाइम में बहुत दिन तक चललै ओ। तऽ ओहि टाइम में एकटा नवीन इलेक्ट्रॉनिक्स अहाँके दिल्लीए में ई कैंप लग में कोनो जगह छै, ओतऽ से ओ ओकर अथी छलै, स्पॉन्सर छलै कार्यक्रम के। तऽ ओहिमे की होइ छलै, अंतरा टाइप के होइ छलै, और जेना क कहि देलक, ख कहि देलक, ताहि पर गीत गबियौ। तऽ हम कहलहुँ दिल्ली जाइ छी, एहिमे भाग ले, एहिमे भाग लेब, आ तकर बाद गुलशन कुमार से भेंट करब। संजोग एहन भेलै, गुलशन कुमार जी ओहि टाइम में हत्या भऽ गेलै, और वो कार्य ओतऽ पहुंचलिए हम। हम कहलिए सर आपको बहुत बार हम वो लिखे हैं, पोस्ट कार्ड लिखते हैं, पर आप लोग जवाब ही नहीं देते हैं। तो कहलकै नहीं भाई वो कार्यक्रम तो बंद हो गया। तहन फिर हम वापस फिर स्ट्रगल करऽ लगलहुँ। तकरा बाद कहबे केलहुँ जे ओ नीलम कैसेट से हमर पहिल एल्बम आयल छलै, परदेसी भऽ गेलहुँ। तकरा बाद एकटा एल्बम एलै कनिया करबै मोबाइल वाली, तऽ ओ कनिया करबै मोबाइल वाली जे कैसेट रहै ओहिसँ हमरा कनि पहचान भेटनाइ शुरू भेल छलै। भाई एक सेकंड हम लऽ रहल छी आनंद भाईजी के एकटा रिक्वेस्ट के जोड़ै के लेल। तऽ आनंद भाईजी एक बेर में 2 आदमी से ज्यादा नहि जुड़ि सकै छथिन, तऽ अपना सब जहन ई लाइव खत्म हेतै ओहिके बाद अहाँके हम जोड़ै छी। ठीक छै भाईजी, अहाँ कंटिन्यू रहियौ। हुनका मतलब कनि हेतै कन्फ्यूजन रहितै। कोन आनंद जी छथि? ई शायद मुंबई से छथिन। अच्छा अच्छा जी भाई, तऽ कंटिन्यू कंटिन्यू जी। हाँ, तकरा बाद फेर वएह दिल्ली एलहुँ एल्बम सब के लिए, और धीरे धीरे मौका भेटऽ लगलै। तकरा बाद अहाँके बुझले लव you दुल्हन, मैथिली नहि, पहिल फिल्म रहै हमर मीत हमर जन्म जन्म के। मीत हमर जन्म जन्म के जी। हाँ, पहिल फिल्म हम सब केने रहियै, सब गोटे रहियै अपन आपसे में मिलकर सब केने रहियै। असल में भेलै कि जे जतेक एखन भोजपुरी के एखन स्टार सब छथि, ई सब सब हम सब एके संग, पवन सिंह, खेसारी लाल, ई सब जतेक छथि सब हम दिल्लीए से निकलल छथि ई सब। तऽ हमरा हमेशा हमरा एहन रहल ने कुंदन भाई जे हम ई नहि जे खाली स्टेज कऽ लेलहुँ, पाइ कमा लेलहुँ, भऽ गेलै, हम एतबे नहि सोचै छी। हम सोचै छी जे जखन हम सबके खत्म भऽ जेतै, मानि लिअ एक दिन एक ने एक दिन तऽ बूढ़ हेबै, सब दिन तऽ चलै नहि छै करियर, सब दिन तऽ रहतै नहि, तकरा बाद हम अपना पाछा वाला के की दऽ के जेबै, मने कोनो एहन चीज। तऽ आब देखियौ अखन तक की होइ छलै जे हमरा सबके, हम सब जे कार्यक्रम करै छलियै, आब जाकऽ पेमेंट भेटऽ लगलैया ठीक ठाक। तऽ पेमेंट अगर अहाँ मानि लेलियै ने कोनो अथी आयोजक आयोजक सब, तऽ बुझू जे अहाँ सबसे खत्म कर, लेकिन ई हमसब ब्लैक लिस्टेड भऽ गेलियै एक तरीका से बुझियौ। हाँ, तऽ असल में की छै, एहिमे हुनकर सबके गलती नहि छनि, आयोजक के गलती नहि छनि, हमर सबके जे सीनियर कलाकार ओहने माहौल बना के गेलखिन। हम माफी चाहै छियनि अगर बुरा लगतनि हुनका सबके तऽ, लेकिन जे सत्य छै हम कहै छी। तऽ ई हमसब धीरे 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 चेंज केलियै। तऽ चलू कम से कम ई तऽ हेतै जे आब कोनो मैथिली नया कलाकार जे एतै तऽ ओकरा पेमेंट भेटतै। ओ जखन गीत गेतै तऽ सिर्फ ओकरा लिफाफा नहि भेटतै जे लिफाफा में डालि कऽ दऽ देल जेतै और बेचारा घर पर जाके खोलत ओहिमे 101 रुपया भेटतै, से नहि हेतै। आब एकटा ई भऽ गेलैए, माहौल चेंज भेलैए जे आर्ट और अपन मिथिला समृद्ध सेहो भेलैए, लोक सब लग पैसा सेहो एलनि हेँ, तऽ ई हमसब चेंज केलियै। तऽ लेकिन एहिसँ नहि हेतै। हम सोचै छी जे अगर हमरा मेहनत केलासँ एकटा कोनो म्यूजिके इंडस्ट्री खूब नमहर भऽ जाय, फिल्म इंडस्ट्री खूब नमहर भऽ जाय, जाहिमे कि बहुत रास लोकके आइ आइ ने चलू हम अखन एकटा आगा एलियै, मने एज ए सिंगर हमरा मने सिंगर से हीरो बना देल गेलियै, बहुत रास सिंगर छथिन, बहुत रास लोक एते, तऽ ओहि लए तऽ एकटा इंडस्ट्री चाही। तऽ अखन मने एहिमे लागल रहै छी। हमर मेन अखन एम इएह रहैया जे कोनो जतन से कोनो मेहनत कऽ कऽ। जी जी, तऽ भाईजी एकटा हम अहाँके एकटा आओर पूछऽ चाहै छी कि एकटा फिल्म अहाँके एलै तहलका मचेलके, लव you दुल्हन, ठीक छै, और एहन फिल्म रहलै ओ जे राइतो राति जे कहि रहल छियै पूरा मिथिलावासी के राति के नींद हरण कऽ लेलकै। हमहूँ ओहिमे हमरो नींद हरण भेल छलै। ओकर गाना चुनमुनिया ओ तऽ ब्लॉकबस्टर रहलै ओहि टाइम मे। ओहिके बाद जहन पता चललै कि नॉर्थ दिल्ली में ई मूवी जे छै पीवीआर में लागि रहल छै, ओहिके बाद अहाँ ई मूवी के लऽ के लिए फरीदाबाद में एलियै और बहुत सारा टिकट सोशल मीडिया पर continue love you Dulhin love you Dulhin trend करऽ लागल छलै, कियाकि जतेक भी मिथिला के ग्रुप यऽ ओहिमे ट्रेंड करै छलै लव यू दुल्हिन। और एहिके बाद हमरा दूटा ओकर प्रोजेक्शन पता लागल, हम गलत हैब तऽ हमरा रोकब अहाँ, कि पहिले ओकर ओ बिहार मूवी लगिते आ बिहार के बाद जे छै जे ओ फिल्म के जे एक्ट्रेस छलखिन ओ अनाउंसमेंट करने छलखिन अपन प्रोफाइल पर कि कोलकातो में रिलीज होय वाला छलै, लेकिन ओ बिहार गेला के बाद ओ फिल्म एक तरीका से पूरा ठंडा भऽ गेलै और एहन ठंडा भेलै जे आब हमसब ओ फिल्म देख नहि सकै छी। एकर की भेलै लव यू दुल्हिन के साथ? देखियौ एखन भेलैए किछु नहि, ओ बिहारमे की छलै जे हम तऽ अपना तरफसँ बहुत मेहनत केलियै। अहाँ देखने हेबै जे हम सिंगल सिर्फ एकटा आर्टिस्ट हम रहियै जे हॉल पर जइयै, अपने से पोस्टर लगेलियै, अपने से रिक्शा पर जइयै, अहाँके पोस्टर लगबैत वीडियो वायरल भेल छलै, ठीक छै, अहाँके टिकट दिल्ली में बॉटेड भेल छलै, हरेक शो में अहाँ पहुंचे छलियै। जी हमरा अखन तक समझ में नहीं आयल, पता नहीं अंदर की बात छै, लेकिन जखन दिल्ली में फिल्म रिलीज भेल रहे दिल्ली एनसीआर में तो बहुत नीक रिस्पॉन्स भेटल रहे। और कुंदन भाई हम अखनो कही महीना में कम से कम हमरा 50,000 से बेसी मैसेज आबैत है जे लव you दुल्हन कहिया रिलीज हैत, लव you दुल्हन कहिया रिलीज हैत। लेकिन हमरा अंदर के बात नहीं बुझल जो किया ओ फिल्म रिलीज नहीं भऽ पाबि रहल छै। और हम अहाँके कहि दै छी अखन अगर ओ अखनो यूट्यूब पर एलै ने तऽ मैथिली फिल्म इंडस्ट्री के स्थापित कऽ देती, ओहि ग्रेड के फिल्म छै। हम रजनीकांत पाठक जी, विष्णुकांत पाठक जी, मनोज श्रीपति जी के आजीवन आभारी रहबनि जे एतेक सुंदर फिल्म के हमरा हिस्सा बनेलथि और रियल में वो बहुत सुंदर फिल्म छै। एकटा हम देखऽ चाहै छियै कि 2016 में एकटा फिल्म आयल छलै अपन सबके मिथिला मखान, ठीक छै, और फिल्म एहन रहलै कि बिना दर्शक के देखने नेशनल अवार्ड जीत लेलकै और ओकरा दर्शक के देखे में 3-4 साल लागि गेलै। और एक बार फिल्म बनि रहल छै अहाँके बनलै लव यू दुल्हिन, ओ फिल्म इंटरनली जे देखलखिन बहुत नीक रिस्पॉन्स देलखिन, रिव्यू बहुत बढ़िया देलखिन। ओहिके दर्शक तक यदि फिल्म बनै छै दर्शके नहि देखते तो केना हम अहाँ उम्मीद कऽ सकै छी मिथिला में एकटा इंडस्ट्री एस्टेब्लिश हेतै, ठीक छै, आ दर्शक तक पहुंचेबै कोनो प्लेटफॉर्म नहि है हमरा अहाँके पास, जबकि आइ डिजिटली दुनिया छै, नहि किछु तऽ अहाँ यूट्यूब पर लोड कऽ दियौ, नहि बेजोड़ जकाँ अहाँ प्लेटफॉर्म बना सकै छियै तऽ यूट्यूब पर तऽ चला सकै छियै हम अहाँ। दर्शक के अहाँ कखनो गलत नहि कहि सकै छियै, दर्शक के कतौ गलत नहि होइ छै, गलती नहि होइ छै। मेन की छै बहुत रास नीक नीक फिल्म बनि कऽ ओ दर्शक तक पहुँच नहि पबै छै। अगर एकटा नीक माध्यम से दर्शक तक पहुंचा दियौ, और हम बेर बेर ई आइ में हम आइ कै साल से कहैत आबि रहल छियै जे मिथिला के जे दर्शक छै या श्रोता छै ओ बहुत प्रबुद्ध छै। अगर ओ महींसो चरा रहल छै ने तो बहुत बुधियार छै, ओकरा की देखऽ के छै, कोनो लॉजिक छै ओकर, बहुत बहुत हमहूँ बुझै छी भाई, बिल्कुल बिल्कुल जी। अगर एकटा प्लेटफॉर्म जहिया भेटते, अगर हम सब अपन चीज पब्लिक तक पहुंचाबऽ में जहिया कामयाब हो जेबै ने, तऽ ने दर्शक के कमी छै और ने टैलेंट के कमी छै। मिथिला में एक से एक टैलेंटेड लोग छथिन, एक से एक टैलेंटेड, चाहे वो एक्टर हो चाहे वो कलाकार माने गायक हो, बस वएह चीज अहाँ जे चीज बनबै छी ने ओकरा सही माध्यम से ओ लोक तक नहीं पहुँच। I love you दुल्हिन दिल्ली नगर एकटा सही माध्यम से पहुंचले तऽ देखियौ ओकर रिस्पॉन्स भेटलै, लेकिन वह बिहार में नहीं पहुंच। लेकिन हमरा जे सर सबसे बात हुई है हुनका सबसे अखन तऽ बहुत दिन से नहीं भऽ रहल है, तऽ कहै छथिन जो यूट्यूब पर ओ सब ओकरा रिलीज करथिन। शायद वर्ल्ड वाइड एकटा कंपनी छै, वर्ल्ड वाइड से हुनका से कोनो एग्री जी नहि। हम एकटा चीज और अहाँके देखऽ चाहै छी, कहऽ चाहै छी, एक्चुअली में दिक्कत की भऽ रहल छै एहिमे मैथिली फिल्म के साथ की होइ छै, एकटा पहिले अहाँ सब चैनल देखने हेबै महुआ, महुआ चैनल बहुत पॉपुलर भेल छलै, ओहि पर एक दूटा पुरान पुरान मिथिला फिल्मो के देखायल गेल छलै, ठीक छै, टीवीओ चैनल्स पर फिल्म जा सकै छै, जेना सस्ता जिंदगी महगा सिंदूर एक टाइम में हमरा जहाँ तक पता यऽ टीवीओ पर देखायल गेलै। लेकिन जहन मैथिली मखानो पर हम आबै छी, बेजोड़ पर अहाँ किछु दिन रिलीज कऽ देलियै, लेकिन किछु दिन बाद तऽ अहाँ नॉर्मल पब्लिक के लेल जकरा पास 100-150 रुपया नहि दऽ सकैया ओकरा लेल अहाँ टीवी पर तऽ एटलीस्ट रिलीज तऽ हेबाक चाही कि नहि हेबाक चाही। बहुत सारा चैनल छै, अहाँ देख सकै छी डी डी बिहारो पर टाइम बुकिंग कऽ सकैया आदमी, या भोजपुरिये के बहुत सारा चैनल पर पहिले मैथिलियो फिल्म देखायल जाइ छलै, अहाँ एग्री करबै ई बात से, लेकिन एतेक प्लानिंग एकटा मैथिली फिल्म संगे किया नहि भऽ रहल छै मिथिला के अंदर में? नहि भऽ रहल छै, आब भऽ रहल छै। अखन जे हमर सबके मैथिली फिल्म आबि रहल है, जकर निर्माता संतोष झा और राम सुंदर झा छथिन, ओहिमे भऽ रहल छै। आइ अहाँ देखबै जे बिफोर यू मैथिली एकटा बहुत पैघ ब्रांड छै। बिफोर यू के बहुत रास अपन चैनल छै, चाहे ओ चाहे सैटेलाइट टीवी के हो, ओकर एकटा चेन बनल छै। तऽ ओ अपना सबसे मैथिली संगे जुड़लै है। और हम एकटा अनाउंसमेंट केने रहियै जे टीवी चैनल सेहो एतै, तऽ ओहो निश्चित रूप से देखियौ, अपना सबके ऑफ the record सेहो बात भेल छलै फोन पर जे बाहर के जे केओ लोक एतै मैथिली म्यूजिक इंडस्ट्री या फिल्म इंडस्ट्री काज करल है, तऽ ओ तऽ अपन बिजनेस करल एतै ने यौ। आई बिफोर यू एते बड़का ओ एलैए, ओकरा अगर अहाँ रिस्पॉन्स मानि लियौ पूंजी लगा कऽ ओकर पूंजी नहि निकललै तऽ अहाँ संगे किया रहत? तऽ ओहि लए सबसँ पहिले बिफोर मैथिली पे एकटा चीज हम अहाँके पूछऽ चाहै छी, ठीक छै? ओहिके बाद अहाँ कंटिन्यू करब। एकटा भ्रम फैलायल जा रहल छै बिफोर यू मैथिली के बारे मे। पहिले हम एकटा चीज बता दै छी, बिफोर यू मैथिली पर जते दर्शक जुड़ल छी, हमहूँ अपन पेज पर डालने छलहुँ, बिफोर यू मैथिली अखन जे छै यूट्यूब चैनल छै, जाहि पर अहाँ सब जाकऽ जे लिंक विकास भाईजी डालने छथिन ओहि लिंक पर क्लिक करबै आ ट्रेलर देखबै। ट्रेलर के एखन तक रिस्पॉन्सो हम नोट करने छी, कतौ ऑलमोस्ट 13,000 आदमी ओ ट्रेलर के देख चुकल छै, 1.48 सब्सक्राइबर भेलै हँ, जे विद इन 3 डेज 14 जनवरी 6:30 बजे के बाद ओहि पेज पर किछु नहि छलै ओ चैनल पर, ई बाकी जब जे किछु भेलै ओहिके बाद भेलै। यदि रिस्पॉन्स बहुत तगड़ा भेट रहल छै तऽ दोसर यदि बी फोर यू मैथिली अहाँ सब्सक्राइब कऽ रहल छी या कोनो भ्रममे छियै तऽ ओ सच्चाइ नहि छै, पहिलु तऽ हम क्लियर कऽ दी। लेकिन बहुत आदमी ई सोचलखिन कि जे आदमी नीक से नहि पढ़लखिन या हुनका भड़का देल गेलै कि 14 जनवरी के B four U Maithili TV channel release भऽ जेतै, एहन तरह के खबर जे छै मिथिला मे भ्रमित करे के लेल बहुत आदमी फैलेनाइ शुरू करलखिन। और हम एकेटा अपन सबके कहने छलियै कि पहिले व्यू जे छै, जी भाईजी जी कहियौ, एहि पर किछु कहियौ पहिले। ई बिल्कुल चलू अहाँ भने हमरा कहलहुँ, क्लियर कऽ देबक छै। बिल्कुल नहि, अखन बी फोर यू मैथिली एकटा यूट्यूब चैनल छै, बी फोर यू एकटा बहुत पैघ ब्रांड छै, जकर देखियौ हम अहाँके कहै छलहुँ ने पहिले की होइ छलै, जेना बहुत रास फिल्म एलै जे टी सीरीज प्रेमक बसात, प्रेमक बसात एलै, ओकरा टी सीरीज पर रिलीज केलखिन, या बहुत रास फिल्म। तऽ टी सीरीज की करै छलै, ओकरा हमार भोजपुरी कऽ के एकटा चैनल छै टी सीरीज भोजपुरी, ओहि पर रिलीज कऽ दै छै। जी जी हम देखै छियै, पर देखै छियै जी। आ बहुत रास जेना अहाँ कोनो चैनल के जेना वर्ल्डे वाइड के बेचबै तऽ वर्ल्ड वाइड अपन भोजपुरी चैनल पर रिलीज करतै, वेब के बेचबै तऽ ओ देखियौ हम एते कंपनी के नामो अहाँ लिया रहल छी हमरा सब, खैर कोनो बात नहि, कोनो दिक्कत नहि छै भाई, कोनो एतऽ प्रॉब्लम नहि छै। हां हमरा हमरा भाई की छै, हमरा ओ डिप्लोमेटिक जवाबो देबऽ नहि अबै जे छै से दुनू भाई बात कर रहल छी। नहि बिल्कुल भाई, हम तऽ सच्चाई बात कऽ रहल छियै। जी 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 हां जी। तऽ अपने सब मैथिली कोनो चीज बना कऽ लऽ जाइ छलियै तऽ भोजपुरी चैनल पर माने रिलीज तऽ होइ छलै, बहुत से लोग ओकरा देखतो हथिन, लेकिन ओहि पर एकटा सिंबल लागै छलै जे भोजपुरी। भोजपुरी से हमरा कोनो आपत्ति नहि, भोजपुरी भाषा के हम बहुत सम्मान करै छियै, भोजपुरी कलाकार सबके सेहो हम जी जी जी। लेकिन कतौ एकटा दिल में तऽ लागै छलै यार मैथिली हमरा भोजपुरी पर रिलीज भऽ रहल है। तऽ हम बहुत बहुत आभार व्यक्त करबनि लए मैथिली फिल्म के जे प्रोड्यूसर छथि संतोष झा, ओकर म्यूजिक डायरेक्टर छथिन अमन श्लोक जी और राम सुंदर झा जी के, जे ओ सब अतेक पूंजी लगेला के बाद अहाँ जे फिल्म देखने हेबै मैथिली के, जतेक लोग देखने हेबै ट्रेलर, तऽ अहाँ सबके एकटा तऽ बात अनुमान लागि गेल है जे फिल्म में खर्चा ठीक छै। बिल्कुल, ओ सब 100% अतेक पैघ पूंजी लगा कऽ आ ओ दऽ देलखिन जे ठीक छै अहाँ अगर अगर अहाँ हमरा एकटा ब्रांड संगे हम माने अहाँ जुड़ रहल छी हमरा संगे मैथिली संगे कोनो बड़का ब्रांड जुड़तै तऽ कोनो बात नहि, हम अपन फिल्म देलियै। आब हुनका सबके की पैसा कौड़ी भेटतनि नहि भेटतनि से हमरा नहि बुझल अइ, लेकिन ओ सब माने अतेक केलखिन, ओ इंटरनली छै जी। आब अतेक केलखिन जे बिफोर यू के अब चाहते तऽ बिफोर यू सेहो भोजपुरी से रिलीज कऽ सकै छलै, ओकर भोजपुरी पर बहुत रास सब्सक्राइबर छै। मैथिली बिफोर यू मैथिली चैनल बना कऽ लॉन्च केलकै और अहाँ सबके दिल से आभार जे अहाँ सब जबरदस्त सपोर्ट केलिए और अखन आर सपोर्ट करियौ, कियाकि टीवी चैनल तऽ भाई जी एहिसँ बात एकटा ई समझ में आबि रहल छै कि एकटा बी फोर यू ब्रांड जे ऑलरेडी जे केओ बी फोर यू के ज्यादा चैनल नहि देखने हेतै तऽ बी फोर यू म्यूजिक पर तऽ गाना जरूरे सुनने हेतै। म्यूजिक के जे बी फोर यू म्यूजिक जे छै बहुत हिट चैनल छै, और संग संग बी फोर यू मूवीज जे छै बहुत सारा मूवी, जे भोजपुरी प्रेमी छथि भोजपुरी पर तऽ जाके देखते छथिन। तऽ बी फोर यू के एकटा ई प्लानिंगो हमरा नजर आबि रहल यदि एकरा यूट्यूब पर यदि ओकरा दर्शक भेटतै, प्यार भेटतै, ओ कतौ ने कतौ जल्दी से जल्दी जे छै सैटेलाइट के थ्रू, ब्रॉडकास्टिंग के थ्रू अपना से एकटा चैनल देतै। ई कतौ ने कतौ जे डिपेंडेंट आब भऽ गेलै मिथिलावासी के प्यार पर। हम अहाँ कतेक प्यार ओ चैनल के लुटा रहल छियै, ओहिके बादे ओकर भविष्य छै, हमरे आप आप डिपेंडेंट भऽ गेल छी। यदि हम अहाँ ओकरा पूरा प्यार देबै तऽ बहुत जल्दी ओ चैनल आबि जेतै। कुंदन भाई, और ई असंभव नहीं छे। अहाँ देखियो, गुजरात के आबादी 3.5 करोड़, गुजरात के 3.5 मैक्सिमम 4 करोड़ गुजरात के आबादी छे। तकरा बाद अहाँ पंजाब 3-3.5 करोड़ 4 करोड़ आबादी छे लेकिन ओकर सब कएटा चैनल रन कर रहल छे एखन, गुजराती पंजाबी कएटा चैनल छै। तो हम सब तो 8.5 करोड़ 9 करोड़ लोग छियै। अगर हम सब कनी कनी के ध्यान दे दिन एकजुट खाली भऽ जाइए, सब भेदभाव सबटा बिसरि कऽ जे देखियौ आब केओ ने केओ एकटा तऽ पहिले आगा बढ़ते। आइ कुंदन जी अगर पेज बनेलखिन, पेज लोग के जुड़लखिन, कलाकार सबके बजा कऽ समय दऽ रहल छथिन, और हमरे से समय लेबऽ में अहाँके कतेक समय लगलै से हम ही बुझि रहल छी, लोग तऽ नहि बुझतै जे कुंदन जी के कतेक। बिल्कुल बिल्कुल भाईजी, बिल्कुल बिल्कुल। आइ 1.5 महीना से अपना सबके बात होइ छलै, लेकिन हम कनि बिजी रहै छलहुँ, तऽ चंदन भाई हमरा एखन माफ करू, हम बिजी छी तऽ, लेकिन ओहो तऽ एकटा मेहनते छै। जी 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 भाईजी, बिल्कुल बिल्कुल। तऽ अगर अहाँ मेहनत बिल्कुल भाईजी, लोक अहीं अहाँके पेज आगे बढ़त तहिना एकटा ने, और अहाँके पेज अगर बढ़ि रहल है, नानी की कहानी अगर बढ़ले तो एकटा मिथिला के ब्रांड बनले, जैसे मैथिली में एक पेज है नानी की कहानी जो ब्रांड है, तऽ तहिना अगर मान लिअ केकरो मौका, हमरे मौका भेटल तऽ हमरा एखन सब गोटे संग दिअ मिलकऽ, अगर हम एकटा ब्रांड बनबऽ में या पूरा हमर जे टीम छै सक्सेस भऽ गेलै तऽ काल्हि कऽ अहूँ ओहिके फायदा उठा सकै छी। अहाँके धिया पुता रहत, अहाँ खुद एक्टिंग करू। आइ जे फिल्म बना कऽ हमसब कोनो मैथिली फिल्म बनाइ छी, बना लै छी और छिछियायल फिरै छी जे कतऽ रिलीज करबै, केकरा देबै, कतऽसँ पाइ आयत। तऽ आब बी फोर यू अगर सक्सेस भऽ जाइ छै आ हेबे करतै तऽ हम एकटा चीजके गारंटी लै छी जे अहाँ सब नीक फिल्म बनेबै, अहाँके फिल्म बी फोर यू खरीदत, अहाँके नुकसान नहि हैत। पूंजी लगा कऽ अहाँ फायदा कमा सकै छी बगैर फिल्म के किछु के। अगर नीक स्क्रिप्ट अइ, अगर ओतऽसँ पास भऽ गेल, बी फोर यू पास कऽ देलक तऽ ओ अहाँके पैसा भेटत ओतऽसँ। एकटा बहुत बड़का जरिया छै जे सब गोटे मिलकऽ आब खाली एहिमे नहि लागल विकास झा चलि गेलै, विकास झा किया गेलै, विकास झा के भाग्य में छलै तऽ विकास झा गेलै, काल्हि अहूँ के भाग्य में अहूँ, तऽ एकटा जगह तऽ चाही, एकटा जगह जाय वाला जगह तऽ चाही कम से कम। सब गोटे मिलकर एकटा जगह बनबियौ जाहिमे सब गोटे जाय। तखन यह हम कहब जे बी फोर यू मैथिली के सब गोटे मिलकर सपोर्ट करियो। आइ बी फोर यू मैथिली छै, एकरा अगर अहाँ सपोर्ट केलिए ने, काल्हि अहाँके जी आयत, परसू सोनी आयत, सब जुड़त, कियाकि सबके बिजनेस करऽ के छै। और बिजनेस अगर देखेतै मैथिली से अहाँके जते डिस्कस भेलै, ठीक छै, तऽ एकटा यूनिटी के जरूरत छै मिथिला में, बहुत ही बेजोड़ वाला पहिलुक पॉइंट। और एकटा भेदभाव अहाँ वर्ड यूज करलिए, ठीक छै, तऽ भेदभाव हम एकटा चीज देख रहल छी मिथिला के अखन जे छै कतौ ने कतौ पाछू रहै के इंडस्ट्री के मामला में कहि रहल छी हम, अहाँके इंडस्ट्री पर बात कऽ रहल छी, फिल्म इंडस्ट्री पर, बाकी अपना सब दोसर तेसर टॉपिक अखन तऽ बात नहि करलियै। तऽ हम देख रहल छियै तऽ जातिवाद अखनो मिथिला में फिल्म इंडस्ट्री बहुत ज्यादा हम देख रहल छियै। और कियाकि अहाँ देख लियौ भोजपुरी में यदि पवन सिंह के गाना राजपूत छियै 100 मिलियन जाइ छै, तऽ अगला दिन रितेश पांडेयो के गाना 100 मिलियन जाइ छै, और एहिके अगला दिन जे छै अहाँके खेसारी लाल यादव, प्रमोद प्रेमी यादव, बहुत सारा और कलाकार सब छथिन, हरेक कास्ट के छथिन, सब एक बेर में 100 करोड़ 200 करोड़ के मतलब व्यूज आनि रहल छथिन, सॉरी करोड़ो में। तऽ ई मिथिला में हम कतौ ने कतौ देख रहल छी कि आदमी अपन आपके जातिवाद में अखनो बान्हि कऽ रखने छै की? देखियौ, आब दोसर के तऽ नहि कहब, लेकिन हमर जहाँ तक सवाल है तऽ हम तऽ बिल्कुल जाति पाति के संगीत, जखन अहाँ एक कलाकार भऽ गेलियै संगीत क्षेत्र में, कोनो कला क्षेत्र में चलि गेलियै तऽ कलाकार के कोनो जातिए नहि होइ छै। आब अहाँके हम कही एकटा उदाहरण दी। जी बिल्कुल। हम गुरु छथि पंडित कुंज बिहारी मिश्र जी, उनके नाल वादक छलखिन साजन, गाम में हमसब घूरन घूरन कहै छल, लेकिन कलाकारी साजन, आ ओ जाति के राम छलखिन जिनका चमार कहै छै अपने सब। हाँ, बुझि गेलियै, राम छलखिन ओ, बिल्कुल बिल्कुल भाईजी। बैस कऽ खाना खाइ छलियै, कियाकि ओ कलाकार छै और कलाकार के कोनो जाति नहि होइ छै। तऽ केओ कलाकार अगर ई मोन में राखै छै जे जाति पाति ओ फलना छै ओ चिलना छै, तऽ ई बिल्कुल नहि होबाक चाही। और हम तऽ सौभाग्यशाली छी, जखन हम अपन कोनो पेज पर किछु कहियो डालै छियै या यूट्यूब पर जाइ छी, कमेंट पढ़ै छियै, तऽ हमरा सब जाति के सपोर्ट भेटैया। तऽ बिल्कुल जाति बात होबे नहि चाही, बस एकटा जाति होबाक चाही, एकेटा जाति, मैथिल। हमसब पहिले मैथिल दिमाग में घुसा ली जे हमसब मैथिल जाति के छी। और अब देखियौ सबटा काज तऽ कुंदन भाई हम अहाँ करबै नहि, पॉलिटिक्स अलग आदमी करते, आर आर काज हमसब छी माने गीत संगीत फिल्म से जुड़ल आदमी। तऽ एहिमे अगर एकटा चीज भऽ जाय जे सब एकेटा जाति बुझे जे हम मैथिल छी और अपन मैथिली भाषा के आगाँ बढ़ेबाक है, तऽ हमसब किछु कऽ सकै छी। 8.5 करोड़ आबादी कम नहि होइ छै, बहुत होइ छै 8.5 करोड़। आ ओहो जनगणना कहिया भेलै? के लेल हमरा जहाँ तक लागि रहल यऽ जी भाईजी जी, विकास भाईजी जाति के नहि समझै छथिन, ठीक छै, बहुत सिंगर जाति के नहि समझै छथिन, लेकिन अहाँ अखन जे टॉप के सिंगर लेबै अखन मैथिली में, ओ तऽ विकास भाईजी, माधव राय जी, बहुत एहन एहन आदमी सब छथिन। चलू एहि टॉपिक अपना अहाँके जे एकटा जे पॉइंट ई जे हम देखलहुँ, कलाकार के कोनो जाति नहि होइ छै और मैथिल के कोनो जाति नहि हेतै, ठीक छै, सब मैथिल छी, हम सब एक जाति के छी। एहि टॉपिक के खत्म नहि करियौ, ई बिल्कुल भ्रम फैलायल जाइ छै जे सिर्फ ब्राह्मणेटा छथिन। अहाँ लऽ लिअ भागवत मंडल, भागवत मंडल दिल में बसलहुँ अहाँ, सन्नू कुमार, धड़कन, ब्लॉकबस्टर गाना, ब्लॉकबस्टर गाना जी, बंशीधर चौधरी, अहाँ धर्मेंद्र निर्मलिया, बंशीधर चौधरी सब तऽ मैथिलीए गबै छथिन ने। अब खगड़िया कथी छै, मिथिलांचल के क्षेत्र बिल्कुल भाईजी, बिल्कुल बिल्कुल। मिथिला एहन कोनो बात नहि छै, ई एकटा भ्रम फैलायल जाइ छै और जे ई भ्रम फैला रहल छै तो कतौ ने कतौ मैथिली इंडस्ट्री के नुकसान पहुंचाबऽ कोशिश कर रहल छथिन। कोनो जाति पाति नहि, हमरा तऽ सबसँ भेंट घाट होइया, सबसँ नीकसँ गप होइया, सब हमर इज्जत करै छथि, हम सबके इज्जत करै छियनि। तऽ कतौ नहि छै, ई छैहे नहि। और हमरा सबके कलाकार में तऽ बिल्कुल नहि है। आब आम जन में की सोच छनि हमरा नहि बुझल, लेकिन हमरा कलाकार सब में बिल्कुल नहि छै, जाति पाति हमसब बुझते नहि छियै। जी कुंदन भाई, अगला सवाल दागू। भाई जी, एकटा गाना निकलले, ठीक छै, अहाँके एकटा गाना निकलले, गुलाबी तोहर गाल गोरिया, ठीक छै, ई गाना जे छै 9 घंटा में 1 मिलियन व्यू क्रॉस करलके, तहलका मचेलके। और अहाँके हम आइ सच कहि रहल छी, लैपटॉप हमर सामने यऽ, तऽ हम अपन भाईजी छलथिन, हमर नंदन भाईजी हमर भैयारी छथिन, हम दुनू टा मिलके बिजनेस करै छियै और टेलीकॉम में हमर सब कंपनी छै। तऽ हुनका कहलियै देखो एकटा मैथिली में गीत निकललै, अखने एतेक आदमी देखलकै, अखने एतेक, अखने 1 मिलियन पार भऽ गेलै। हमरा सबके डिस्कशन होइ छलै कि मैथिलियो में जे छै एकटा एहन गाना एलै जे किछु रिकॉर्ड तोड़ि रहल छै। और ओ गाना के जे हम देखलियै, 9 घंटा में यदि कोनो गाना 9 मिलियन क्रॉस कऽ सकै छै, यानी गाना के जहन हम वीडियो क्वालिटी देखलियै A1। जी भाईजी। 9 मिलियन नहि, 1 मिलियन, 9 मिलियन अहाँके कहा गेल, 9 मिलियन नहि, 1 मिलियन 9 घंटा में। 9 घंटा में 1 मिलियन, 9 घंटा में 1 मिलियन, जी जी हम क्षमा चाहब, ठीक छै, 9 घंटा में 1 मिलियन। तऽ ई जहन हम गाना के वीडियो क्वालिटी देखलियै, A1 video quality, अहाँके जे साथ जे को स्टार छलखिन हुनकर नाम हमरा नहि पता यऽ, हुनकर जे डांस परफॉर्मेंस छलै A1 छलै। और अहाँके तऽ गाना तऽ बहुत नीक छलैये, अहाँ जाहिमे कलाकारी देखेलियै ओ गर्दा गर्दा वाला छलै। तऽ ओ कतौ ने कतौ ने समझ में आबि रहल छै यदि वीडियो या हम जे गाना कोनो निकालि रहल छियै ओहिमे यदि क्वालिटी रहतै तऽ गाना हिट हेतै। और 1 मिलियन अखन क्रॉस करके शायद ओ 100 मिलियन क्रॉस कऽ सकै छै फ्यूचर में एहन एहन गाना। ओहि पर अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, हम पहिले अहाँ कहलहुँ हेँ जे मैथिली सुनऽ वाला या देखऽ वाला जे छै ने ओ बहुत बुधियार छै। और आब की छै, आब जखन शुरू में यूट्यूब आयल रहै ने तऽ केकरो गीत देख लै छलै, किछु कऽ लै छलै, लेकिन आब ओकरा लग में बहुत रास ऑप्शन छै, बहुत रास कलाकार छै। ओहिमे की छै ने, जे नीक से अपना आपके प्रस्तुत करतै, जेकर गीत नीक हेतै, वीडियो नीक हेतै। तऽ हम एकटा कोशिश केलियै, हम अखन लगातार कोशिश में छी। अहाँ देखैत हेबै हमर जतेक वीडियो आबैया, जे मतलब जतेक हमरा अबैया ओहि हिसाबसँ नीक वीडियो, नीक गीत संगीत लऽ कऽ उपस्थित होय और भगवती कृपा से हमरा पब्लिक के आशीर्वाद भेट रहल है। एकटा और अहाँके अहाँ कनि 9 घंटा दिन पहिले गाना एलै शिल्पी जी भाईजी। और जी अहाँ भैया जे कहलियै कंटिन्यू नौ करियौ। 9 घंटा में 1 मिलियन किया नहि हेतै यौ? 8.5 करोड़ आबादी छै बॉस, किया नहि हेतै? ई आश्चर्य वाला बात छै। ओ तऽ 9 घंटा में तऽ 8.5 करोड़ होबाक चाही, अगर एक एक मैथिल। आब ओहो जनगणना पता नहि कहिया भेल छै। अखन जनगणना हो तऽ ओहू से बेसी मैथिल छथिन। बेसी हमरा हिसाब से 12-13 करोड़ छी अपना सब। हाँ, नेपाल के लऽ लियौ तऽ बिल्कुल छियै। जी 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 बाकी अखन एकटा अहाँके गाना आयल छलै भोजपुरी के सुपरस्टार सिंगर शिल्पी जी के साथ, ठीक छै? और हम एकटा चीज सबके बता दियनि कि कलाकार के जे छै ने कोनो भाषा नहि होइ छै। ई बात सबके समझऽ पड़तै, कियाकि उदित नारायण जी के जे अहाँ गाना सब सुनैत हेबै, साउथो इंडिया में जाके गाना गेने छथिन। अपने हरिहरन जी जे छथिन, मैथिली मिथिला मकान मूवी में जे छोड़ि अबियौ गाम एकटा गाना गेलखिन, तऽ ओहो अदर लैंग्वेज से आयल छलखिन। और जे कल्पना जी जे छथिन, ओ नॉर्थ ईस्ट से बिलोंग करै छथिन और भोजपुरी के हजारो गाना गाबि कऽ चलि गेलखिन। एकटा आर्या नंदनी जे छै, एकटा छोटा पैकेट बड़ा धमाका कऽ के एकटा महुआ पर चैनल पर शो अबै छलै, ओ बिहार के रिप्रेजेंटिव करै रिप्रेजेंट करै छै और ओकरा बारे में पता चलल कि उड़ीसा से छै। लेकिन जहन अपन मिथिला मे केओ बाहर से गीत गबै लए अबै छै, ओकरा बलजोरी कंट्रोवर्सी के नजर से देखल जाइ छै। एहि के पाछू अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ कुंदन भाई, आम आदमी जे छै, आब अहाँ कहू, आइ ओहि रील के, एकटा रील हम डललियै 2 दिन पहिले, 2 दिन में 3 लाख व्यू भेलैया। जी जी शिल्पीय राजगीर पर ओकरा आमे आदमी देखै छथिन, तऽ आम आदमी के कंट्रोवर्सी से कोनो मतलब नहि छै। और मिथिला में जे केओ चाहथिन नहि, हम बिल्कुल साफ साफ कही कि हम किछु झगड़ा कऽ लेबै, किछु एना कऽ लेबै, केओ हमरा गरिया देत, हम ककरो गरिया देबै तऽ फेमस भऽ जायब, बिल्कुल नहि। मिथिला मैथिली में एतेक लोक, हमरा अहाँके टाइम एतेक देखऽ के जे मैथिली में ककरो झगड़ा देखबे करत? नीक करबै ने तहने लोक पसन्द करत। ओ भोजपुरी, अब अहाँ शाहरुख खान, सलमान खान वाला सोचबी, ओ अलग छै। ओ जे ओहि झगड़ा के ने पीआर कयल जाइ छै, बहुत प्रचार प्रसार कयल जाइ छै। अहाँके के करत? अपने में आपस में अहाँ ओकरा माय बहन के गारि पढ़ि देबै, अहाँके माय बहन के गारि पढ़ि देत, बात किछु नहि। तऽ रहलै शिल्पी राज के बात, तऽ शिल्पी राज से हमरा आइ से जान पहचान नहीं है। ओ आइ से नहि गीत गबै छथिन, बहुत पहिले से हमरा घर के बगले में रहै छै। तऽ चूंकि अखन ओ ट्रेंडिंग में छथिन, खूब हुनकर चलै छनि, तऽ आइ केना आइ बी फोर यू संगे अपने सब जुड़लियै? आइ संतोष भैया, राम सुंदर जी केना बी किया जुड़लखिन बी फोर यू संगे? कियाकि बहुत बड़का ब्रांड छै, ओकरा संगे जुड़ल सब। तऽ भैया, अगर मैथिली के हमरा बुझायल जे शिल्पी राज अगर गेथिन तऽ ओहिसँ प्रमोशन भेटतै, मैथिली के ज्यादा से ज्यादा लोग देखतै, ताहिमे की गलत छै कुंदन भाई, से कहू, एहिमे गलत की छै? और किनको जे कोनो गलत नहि छै। एहि पर हम एकटा चीज और ऐड करऽ चाहब भाईजी, हम एकटा चीज और ऐड करऽ चाहब। जहन भोजपुरी मे, ठीक छै, बॉलीवुडो के सेलिब्रिटी साहब के गेलखिन एहि बीच मे, देखनहिये हेबै, सोनू निगम जी आयल छलखिन, ठीक छै, पवन सिंह संगे। ओहिके बाद जे छै बहुत सारा सिंगर एलखिन। ई नहि छै कि मिथिला मे नहि एलखिन। हमर सबके मिथिला के जे हीरो छथिन उदित नारायण जी, ठीक छै, ओ तऽ अपने सुपौले से छथिन, ठीक छै, तऽ ओ ओहो गीत गेने छथिन। और शायद मैथिलियो फिल्म मे, हम गलत नहि तऽ हुनको एकटा गीत अबै वाला छै की? मैथिली फिल्म में उदित जी के गीत छनि वो, और एगो की आबऽ वाला छै, हुनकर बहुत रास गीत छनि। और रोमांटिक सॉन्ग के तऽ रोमांस के तो बादशाह छथिन रोमांटिक सॉन्ग के। मैथिली फिल्म में जे एकटा गंगा स्तोत्र छै, गंगा स्तोत्र जहिया रिलीज हेतै, हम संतोष भैया के कहलियै, लिख कऽ राखि लिअ, ई गीत अमर कऽ देतै अपना फिल्म के। और अहाँ जे बात करै छी बाहरी लोक के, आइ मैथिली फिल्म जे देख रहल छियै, तऽ एहिमे अहाँके की बुझाइया? सबटा मैथिले काज करै छथिन? टेक्निकल टीम जे छै सबटा बाहर के छै, तहन तऽ बाहर वाला। अरे, हमरा जतऽ से नीक चीज भेटत, अगर मैथिली के संवारऽ के लेल, मैथिली के निखारऽ के लेल जतऽ से नीक चीज भेटत, लऽ के एबै। अहाँके पिताजी के जे रोल खेलेने छथिन, हुनकर नाम की छियै? अहाँके पिताजी के जे फिल्म में रोल खेलेने छै, हुनकर नाम की छियै? गजेंद्र जी। गजेंद्र जी महाभारत के शायद ओ कोनो युधिष्ठिर के रोल खेलेने छलखिन अपन जमाना में, बी आर चोपड़ा के महाभारत के। हाँ। युधिष्ठिर छलखिन हेँ और सिर्फ संतोष भैया के लऽ कऽ संभव भेलै। और अहाँके मैथिली फिल्म के जखन बात अहाँ छेड़ देलियै, तऽ अतेक नीक व्यवस्था रहै छलै फिल्म के दौरान। देखियौ, अहाँ जखन देखै छियै ने, जखन ट्रेलर देखै छियै, नीक लागैया, तकर कारण ई छै ने जे आमतौर पर मैथिली फिल्म जखन शूट होइ छै तऽ हमहूँ केने छी, ई हमहूँ केने छी जे कोनो दरवाजा पर राखि देल गेल कलाकार के, हलवाई खाना बना रहल है, वएह खाओ, ई करू, फल्ला चिल्ला, मने कहुना फिल्म शूट भऽ जाय, भंडारा जकाँ। भंडारा जकाँ होइ छै। हँ, हमरो संगे हम अखन तक जे बेसी फिल्म पहिले जतेक फिल्म केलहुँ हम ओहिना केलहुँ हेँ, लेकिन मैथिली में पहिल बेर देखलियै संतोष भैया के, हम शुरुए से देखलियै जे नहीं भाई, फिल्म अगर बनि रहल छै ने तऽ कलाकार के फिल्म जकाँ फैसिलिटी भेटबाक चाही। आब अहाँ कही जे हमरा लेल, सिर्फ हमरा लेल वेनिटी वैन छलै, एकटा वेनिटी वैन के एक दिन के खर्चा कम से कम हमरा बुझाइए, हमरा तऽ संतोष भैया के बुझल 15 से 20 हजार होइ छै, ओ सिर्फ हमरा लेल छलैया। तकर बाद हँ, गजेंद्र चौहान जी के जे बात केलहुँ, गजेंद्र चौहान जी से हुनकर बहुत नीक संबंध। असल में संतोष भैया छथिन, ओ 30-35 साल से फिल्म इंडस्ट्री में छथिन और बहुत बड़का बड़का फिल्म सब में जखन जखन ओ कहै छथि तखन अच्छा भैया एहि फिल्म में अहूँ छलियै यौ, एहि फिल्म में अहूँ छलियै, बहुत बड़का बड़का फिल्म में ओ, हालांकि ओ सब पर्दा के पाछा प्रोडक्शन अकाउंट सेक्शन वगैरह ई सब देखै छलखिन हेँ, प्रॉपर हमरा नहि बुझल हुनकर की काज छलनि, लेकिन जी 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 हुनकर जे आइ कहू मैथिली फिल्म एरी एलेक्सा पर शूट भेलैया, जाहि पर सलमान खान के फिल्म शूट होइ छै। वाह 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 वाह। हाँ, ताहि संतोष भैया और एकटा फिल्म एकटा और जे हीरो भाईजी, भाईजी ई फिल्म में जे हीरोइन छथिन हुनका बारे में कनि, मिथिला पूरा अखन हमरा सब लेल अनजान फैक्टर छथिन, ओ एक्टिंग तऽ बेमिसाल जे मतलब आदमी सोचि नहि सकै, हुनका बारे में कनि अहाँ बतेबियौ, हुनकर इंट्रोडक्शन मिथिला के करबेबियौ, ओहि फिल्म के जे नायिका छथिन। हुनकर नाम छनि अंबिका सिंह वाणी, वाणी वाणी हम सब कहै छियै। और भाई लाजवाब आर्टिस्ट, कियाकि पूरा फिल्म जे छै ओ वाणी के ऊपर छै। और वाणी ले हम कही जे वाणी मिथिला, वाणी मिथिला से नहीं छथिन, लेकिन आइ अहाँ चलू शिल्पी राज वाला बात, जखन अहाँ देखबै वाणी के एक्टिंग करैत आँखि में नोर भरि जायत और बुझाइ छै जे एकदम ठेठ कोनो मैथिल लड़की गाम से एलैया और एक्टिंग कऽ रहल छै मैथिली में। तऽ कोनो क्षेत्र और कोनो ई नहि होइ छै जे फलना क्षेत्र के आदमी छै तऽ ओही क्षेत्र में काज करते, एहन कोनो बात नहि छै। तऽ शिल्पी राज वाला जे कंट्रोवर्सी छलै ओ जे सब केला ओ सब गलत केला, आ एहन विचार नहि रहबाक चाही। बिल्कुल, हम हुनको सबके कहऽ चाहबै कि मिथिला के एक सूत्र में बनियो, सबके एक समझियो, अपन समझियो, तहन मिथिला बहुत तेजी से बढ़ते। तो कोनो कंट्रोवर्सी क्रिएट करला कोनो फायदा नहीं छै। और भाईजी ओहि फिल्म के जे स्टार कास्ट देखलिए हम, अहाँके बैक टू बैक दूटा एहन फिल्म हम देख रहल छी एखन के टाइम में, चाहे लव यू दुल्हिन लऽ लिअ या मैथिली लऽ लिअ, एकटा हाई स्केल पर बनल फिल्म, ठीक छै, जे फिल्म जकाँ सही कहलियै, फिल्म जकाँ लागि रहल छै, कियाकि एक दूटा फिल्म तऽ एखनो बीच में रिलीज भेलै, नाम नहि लेबऽ चाहै छी हम, लेकिन नामे से पता चलि जाइ छै फिल्म केहन हेतै। जे एकटा फिल्म जकाँ लागि रहल छै मैथिली फिल्म के लेल, अखने से जे छै हम अहाँके बता दी, नेशनल मीडिया नजर डालि कऽ रखने छै, ठीक छै, मैथिली फिल्म के लेल। कियाकि हमरा बहुत जेना हम अथी मतलब इंटरव्यू से लेबऽ लगलियै तऽ हमरा ई बचपन से शौक छलै, जेना अहाँ कहलियै कि अहाँके स्टार बनबाक छलै बचपने से, तऽ मास कम्युनिकेशन करबाक छलै, लेकिन हम बीटेक इलेक्ट्रॉनिक्स एंड कम्युनिकेशन से करलियै। तऽ बहुत सारा जे फ्रेंड लिस्ट में छथिन तऽ ओ सब अहाँके बहुत आदमी चिन्है छथि, और अहाँके लाइव प्रोग्राम जे कतेक आदमी कऽ दै छथि, एकटा जी न्यूज के एंकर छथिन, संग संग प्रोड्यूसर छथिन क्षमा त्रिपाठी मैम, हुनकर हम पी आर टीम में छियै, पर्सनल रिलेशन जे हुनकर देखै छियै हम, ओ जे छै अहाँके एकटा प्रोग्राम पिछला साल या ओहिसँ पिछला साल लाइव कऽ देलखिन, और हम ओ प्रोग्राम देख रहल छियै हुनकर अथी सँ, टाइम लाइन सँ, और हम बड़ा खुश भऽ गेलियै, अरे विकास भाईजी के लाइव करलखिन। तऽ केओ आदमी लिखै छै कौन सा भाषा है, तऽ ओहिपर हम कमेंट केलियै मेरा भाषा है, मैथिली भाषा है, आ ऊपर मे डालनेयो छलखिन मैथिली भाषा में सुनिए ये गाना। तऽ एतेक नीक लगलै कि विकास भाईजी के फॉलो करनार आ मैथिलीए टा मे नहि छै, ई जे ककरो सोच छै कि एकटा आर्टिस्ट जे छै एकटा इलाका मे दबि कऽ रहि जेतै, जबकि अहाँ ऑलरेडी बॉलीवुड मे गाना गेने छियै, हरियाणवी, राजस्थानी, भोजपुरी, ओहिके बावजूदो भाईजी जे हमर अहाँके जे मैथिलियो मे फिल्म बनतै, भले ओ डबिंग दोसर लैंग्वेज मे नहि है, लेकिन ओ नेशनल मीडिया के न्यूज बनतै। अहाँके याद हैत लव यू दुल्हिन जहन आयल छलै, एबीपी न्यूज के फटाफट न्यूज सेगमेंट में लव यू दुल्हिन के नाम लेल गेल छलै आ कहल गेल छलै पूरा मिथिलांचल वासी बहुत ही उत्साह में है, लव यू दुल्हिन फलामा इस हॉल में रिलीज हुआ। तऽ एकटा ने एकटा मिथिला मे जे छै एकटा मतलब पूरा दुनिया मिथिला के नीक नजर से देख रहल छै और मिथिला वासियो नीक छथिन, लेकिन किछु किछु आदमी के वजह से, बलजोरी कंट्रोवर्सी के वजह से हम अहाँ कतौ ने कतौ फंसि रहल छियै। नहि देखियौ भाई, ई हम कहलहुँ जे मैथिली में कंट्रोवर्सी से किछु नहि हेतै, और यह हेतै कंट्रोवर्सी जे करता हुनका नुकसान हेतै। आ मानि लिअ कंट्रोवर्सी की होइ छै, कंट्रोवर्सी इएह होइ छै ने जे विकास झा, अरे ओकरा गाबऽ नहि अबै छै, अरे ओ खतम छै, ओकरा एक्टिंग नहि अबै छै, ओकरा किछु नहि अबै छै। चलू अहाँ ककरो कहि देलियै, ओ पास कऽ कऽ 2 महीना 4 महीना 6 महीना एहि भ्रम में रहि गेलै जे विकास झा के नहि किछु अबै छै, विकास झा खतम छै, विकास झा एना स्टार बनल छै। लेकिन की होइ छै, जखन हमरा स्टेज पर देखै छै, अरे या हमर फिल्म देखतै या हमर गाना, ई तऽ नीक गबै छै यार, ई तऽ नीक परफॉर्मेंस करै छै, तहन की होइ छै, कंट्रोवर्सी करऽ वाला के जे छै ओ गरिएनाइ शुरू करै छै। हाँ, विरोध करियौ, ओहि चीज के विरोध करियौ, ओहि चीज के विरोध करियौ जैसे रियल में मैथिली के नुकसान छै, ओकरा विरोध करियौ। और सिर्फ विरोध एहि दुआरे नहि करियौ जे हमरा जलन भऽ रहल है तऽ अपन जलन में हम बहुत रास लोक के लऽ कऽ ओ आगि में धऽ दिए, से नहि होबाक चाही। ओहिमे की हैत ने, जहिया पोल खुलत अहाँके, ओकर रीजन छै भाईजी, ओकर रीजन छै किया एना भऽ रहल छै, हम ओकर रीजन बतबै छी कनि। हमरो मतलब दिल से जे छै रीजन हम अहाँके एहि दुआरे बतबै छी। भोजपुरी कलाकार ठीक छै, बैक टू बैक गाना के साथ साथ बहुत सारा रियलिटी शो ठीक छै, बहुत सारा टीवी पर चैनल पर अबै छै और आदमी ओकरा जानै छै, ओकरा बारे में समझै छै। लेकिन हमर अहाँके मिथिला में एहन कोनो अहाँ कतौ शो करै छियै, ओतऽ 1 लाख आदमी भले जुड़ि जाय, लेकिन ओ चीज ओतबे खत्म भऽ जाइ छै। ओ नीक चीज जे छै ओ प्रसारण कतौ नहि भऽ रहल छै, ठीक छै, ज्यादा आदमी तक नहि पहुँच रहल छै। ओ लोकल जे आदमी जे एतुका दर्शक जे पहुँचल छलखिन हुनके तक रहि जाइ छै। और अहाँके ई मेहनत हरेक प्रोग्राम में करऽ पड़ैया, कियाकि अपना सब पास एकटा न्यूज चैनल नहि यऽ मिथिला के अंदर, ठीक छै, जे एटलीस्ट ककरो तऽ स्टार समझे। हम मानै छी कि मिथिला में 50टा स्टार नहि छै, आ मिथिला में 50टा चलो स्टारे वर्ड हटा दै छियै, नीक गायक तऽ समझे ककरो, नीक परफॉर्मर तऽ समझे। लेकिन आइ काल्हि जे 2-4टा मीडियो यऽ इंटरटेनमेंट के जे छै अपना संगे नहि जोड़ि रहल यऽ। और भाईजी इतिहास गवाह छै, इलाका उएह सम्पूर्ण भेलै, आगू बढ़ले हँ, जतुका इंडस्ट्री फिल्म इंडस्ट्री आगू बढ़ल छै। आइ हम अहाँ अल्लू अर्जुन के पुष्पा मूवी जे छै तमिल लैंग्वेज में बनलै, लेकिन देखलियै सब गोटा, आ ओकरा डबिंग के कहलकै श्रेयस तलपड़े। भाई लाजवाब, लाजवाब छै, हम परसुए देखलहुँ हैं, जवाब नहीं छै मूवी के, पुष्पा के जवाब नहीं छै। हम तऽ मूवी के जवाब नहीं छै। और मूवी के बारे में बता दी, हिंदी के मूवी जे बनले ओहिमे अल्लू अर्जुन के आवाज देलकै के श्रेयस तलपड़े, जे बॉलीवुड के एक्टर छथि और बहुत नीक मराठी फिल्म हुनकर, ओ मराठियो फिल्म के सुपरस्टार छथिन ओ, श्रेयस तलपड़े मराठी छथिन। एतऽ लैंग्वेज के सब बैरियर टूटि गेलै, ओतऽ लैंग्वेजो सब खत्म भऽ गेलै, लेकिन ओ इंडस्ट्री जे छै हमरा अहाँके बलजोरी तेलुगु वाला के पैसा कमाइ के लेल मजबूर कऽ दैया। एहि दुआरे ओहन सब्जेक्ट छै, ओतुका मीडिया ओतेक सक्षम छै, लेकिन हमरा पास मीडिया नहि, एहि पर अहाँ की कहऽ चाहै छियै? यौ मीडिया के बारे में हम की कहू, सब तऽ एक दूटा जे नजरो अबै छथि हुनका जखन जरूरी रहै छनि, जखन हुनका सबके जरूरी रहै छै तहन तऽ ओ सब ताकै छथिन, लेकिन जखन असल में मीडिये के नहि, हम आब अहाँ देखैत हेबै जे बहुत रास नव कलाकार हमरा पर बिगड़ल रहैया जे मौका नहि दै छथिन, एना नहि करै छथिन। हम बहुत के मौका देलियै, लेकिन ओते मौका लेबाक ने भाईजी, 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 अहाँके तऽ हम तते बड़का फैन छी भाईजी, अहीं के सुनि सुनि के भाईजी एना ओना, पर मौका भेट गेल भऽ गेल। तकरा बाद की होइ छै, आब ओ बुझै छै जे विकास झा तऽ बहुत आसानी से अवेलेबल भऽ जाइ छै। असल में की छै ने, अपना सब में इहो एकटा दिक्कत छै, और दिक्कत नहि छै, अपन सबके जे संस्कृति छै ने ओहिमे ई चीज छै जे अगर अहाँ नीक लोक छी तऽ, आ हमरा अगर केओ व्हाट्सएप पर हाई कऽ दिया, मैसेंजर पर हाई, तऽ हमरा कतेक लोक हमरा कहै छै जे अहाँ एना किया जवाब दऽ दै छी सबके। बहुत रास हमर मित्र सब छथि जे विकास तुम माने अलग इंडस्ट्री, तुम इतनी आसानी से अवेलेबल हो जाओगे तो कौन वैल्यू करेगा। हम कहलिए भाई मेरा बहुत छोटा सा इंडस्ट्री है और मैं चाहता हूँ कि सबसे मैं जुड़ा रहूँ। तो की भेल ने, शुरू में हाय हेलो केलक, भैया प्रणाम, गोर लागै छी, तऽ हम जुड़ि गेलहुँ। और तकरा बाद की होइ छै, ओ सब सोचै अरे साला, ई तऽ बहुत आसानी से विकास है, तऽ किछु आ एकरा दबो, एकरे दबा के आगाँ बढ़। लेकिन ओकरा विकास के स्ट्रगल नहि बुझल छै जे विकास जे छै ने एकदम आगि में पाकि के आयल छै। विकास के टाइम में यूट्यूब नहि छलै, ऑटो ट्यून नहि छलै, हमरा कतेक लोक कमेंट करत ये ऑटो ट्यून किया लगबै छियै। अरे भाई, हम ओहि जमाना में गबै छलियै ने, जे जमाना में लाइव रिकॉर्ड होइ छलै, बेसी नहि, अखन अखन अहाँ चलि जाउ ने 15-16 साल पहिले, 17-18 साल पहिले चलि जइयौ तऽ लाइव रिकॉर्डिंग होइ छलै कैसेट के जमाना छलै। हाँ, अगर विकास झा कमेंट नहि कर रहल छी, ओ ओहि तमाम आदमी के कहि रहल छी जे ऑटो ट्यून ऑटो ट्यून करै छी। ऑटो ट्यून के बारे में अहाँके बुझले नहि है। ऑटो ट्यून एकटा श्रृंगार छै आ और बेसुरा के अहाँ जे कहै छियै ने, बेसुरा के आवाज में सूट नहि भऽ सकै छै। अहाँ बेसुर गाबि कऽ देखियौ ऑटो ट्यून केना लागि जायत। ई अगर दिमाग में घुसल ने जे auto tune, auto tune Udit ji के आवाज में लागल छै, ऑटो ट्यून सोनू निगम के आवाज में लागै छै, ऑटो ट्यून जावेद अली के आवाज में लागै छै। ऑटो ट्यून के मतलब बुझले, ऑटो ट्यून खाली ऑटो ट्यून ऑटो ट्यून किछु। अखन एगोटा के देखलियै जे ई सब खाली यूट्यूब पर कूदै छै। अरे यूट्यूब पर कत कतऽ कूदू? कूदऽ लए कोनो जगह अहाँ सब बनबऽ देबै तहन ने। आइ हम आइ हम सब मिलके बना रहल छी, सबगोटे सपोर्ट करू तऽ बिफोर you बना के कूदै छी। कूदऽ के जगह तऽ दियौ भाय। तऽ आब मीडिया के बात कहलहुँ जे आब की कहू, सब तऽ मित्रे अपन छथि। एकटा चीज और हम जोड़ऽ चाहबै एहिमे, देखियौ एकटा चीज और जोड़ऽ चाहबै, आसानी से अवेलेबिलिटी पर बतेलियै, बिल्कुल ई बात सही छै कि नानी के कहानी पेज ने नानी के केओ चिन्है छथिन और ने कुंदन झा के केओ चिन्है छथिन। विकास भाई 2 बेर आबि गेलखिन हँ। आ विकास भाईजी 7000 फॉलोअर छलै तखनो आयल छलखिन और आइ 35,000 छै तखनो एलखिन, ठीक छै। तऽ विकास भाईजी ने फॉलोअर्स देखलखिन। हम 2 मिनट टोकब। तऽ कुंदन जी के और विकास जी के जे आइ तक संबंध छनि लगातार, ओ एहि दुआरे जे कुंदन जी संबंध के मेंटेन केलखिन। आब कुंदन जी जे हमरा गरियाबऽ लगथिन जी, कुंदन जी तऽ कुंदन जी से बात करबै जी, गलत नहि ने छै? तऽ अहूँ अहूँ जे बिल्कुल गलत नहि छै भाई, बिल्कुल गलत नहि छै। हाँ, कहियौ आगा आगा। जी भाई कंटिन्यू, अहाँ कंटिन्यू करियौ, कंटिन्यू करियौ। हम आगू ई कहऽ चाहै छी, हाँ आगू हम ई कहऽ चाहै छी कि मैथिली भाषा में, ठीक छै, सबसे बड़का प्रॉब्लम हम अखन ई देख रहल छियै कि कॉन्ट्रोवर्सी पर अपना सब बात कऽ लेलियै, जातिवाद पर बात कऽ लेलियै, इंडस्ट्री एस्टेब्लिश पर बात कऽ लेलियै, ओहिके बाद हम अहाँ फसलियै कतऽ? मैथिली मीडिया पर। मीडिया के नाम पर एकटा आदमी गौतम जी कमेंट करलखिन कि 95% मीडिया में मैथिल आदमी छथिन। यो मीडिया में मैथिल आदमी छथिन ओ नहि छै तऽ जरूरत, मैथिली में मीडिया नहि छै कि आइ कतौ किछु एहन चीज भऽ जाय, ब्रेकिंग न्यूज नहि चलतै मैथिली भाषा में कि एतऽ एना भऽ गेलै ओना भऽ गेलै। या आइ विकास भाईजी जहन रिपब्लिक डे पर अपन झांकी गाबि रहल छथिन, ई पूरा मिथिला के ओतऽ रिप्रेजेंट करै लए जाइ छथिन, ओकर कवर करनार मिथिला में केओ नहि छै, ठीक छै। और सच्चाई ई एहन छै कि ओतऽ गबै के लेल आदमी के जूता घिस जेतौ तऽ नहि पहुँच सकै छै, ओकरा हाईलाइट करनार नहि छै। आइ ओ हाईलाइट भेल रहिते बात तऽ 5टा सिंगर के और हिम्मत हेतै और कोशिश करते काल्हि हमहूँ अहिना कऽ के रिपब्लिक डे में नरेंद्र मोदी या जे भी अबै छथिन, राष्ट्रपति अबै छथिन रिपब्लिक डे के दिन, हुनकर सामने हम आवाज पहुँचते। तऽ मीडिया के बहुत बड़का रोल छै। और अहाँ आज तके में छियै, श्वेता झा आज तके में छथिन, लेकिन कतेक ओ मैथिली में के प्रचार करथिन, कियाकि ओ स्क्रिप्टेड जे नेशनल न्यूज छियै ओ हुनका हरेक स्टेट के बारे में कहऽ पड़तै, ठीक छै। तऽ मीडिया के रोल जे छै एकटा एंटरटेनमेंट इंडस्ट्री के बाद बहुत पैघ छै। अरे कुंदन भाई के कहबाक मतलब ई छनि जे मैथिली के नाम पर जे मीडिया छी, मीडिया ओ कनिक एंटरटेनमेंट जगत के सेहो कनिक स्थान दियौ, सएह ने? इएह नहि कहै जाइ छै ललित, हाँ, तऽ ललित भाई हमर बिल्कुल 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 हुनका हुनका तक अगर ई बात पहुँचतनि, पहुँचबे करतनि, नानी की कहानी के रीच बहुत ज्यादा छै, तो सुनता तऽ ललित भाई या आर जतेक छथि हुनका से आग्रह करबनि जे मीडिया के माने एकटा गीत संगीत और फिल्म के लेल सेहो एकटा जगह दियौ अहाँ सब, कियाकि बहुत जरूरी छै। होइ की छै, एकटा नीक काज भेलै और ओ चीज मीडिया जे कहतै ने, आ मानि लिअ हम कोनो गीत गेलियै, हम आइ 26 जनवरी गणतंत्र दिवस के परेड में हमर गीत बजलै, हम कतेक लोक के कहबै, लेकिन आइ वएह जे ई, लेकिन ई तऽ सम्पूर्ण मिथिला के लेल गर्वक बात छै, हमहूँ तऽ मिथिले के बेटा छियै ने यौ। अगर हमर गीत ओबामा लगमे या मोदी जी लगमे, अहाँके वीडियो हम भेजलहुँ हेँ, अहाँ वीडियो शेयर करबै पेज पर। जी बिल्कुल। अगर जी, ओ जी, सब जी। सुनि रहल छै तऽ बहुत गर्वक बात छै। तऽ ई तऽ अहाँके एहिमे तऽ हमर हक होइए जे चाहे मिथिला मिरर होथिन चाहे कोनो ई हुनका सबके जगह देबाक चाही था हमर ई बात के, लेकिन नहि भेटलै। तऽ आबो समय छै। हम जतेक किनको से देखियौ, सबसे पहिले कुंदन भाई, केकरो से आपस में झगड़ा और ई सब मनमुटाव तऽ रहबाक नहि चाही, कियाकि सब एके छियै, सब गोटे एके छियै और सब गोटे बिल्कुल बिल्कुल सब गोटे सबके संग देबै ने तऽ निश्चित रूप से अपने सब गोटे आगा बढ़बै। तऽ हम आइ एहि पेज के माध्यम से कहब, जतेक मीडिया मने मैथिली के नाम पर जते गोटे मीडिया चलबै छी, समाचार चलबै छी, ओहिमे एकटा गीत संगीत और फिल्म के स्थान सेहो दियौ। चलू अगर हमरा से अहाँके प्रॉब्लम है कोनो बात नहि, आर कोनो स्टार हेतै ने, केकरो स्टार तऽ बनबियौ, कियाकि मीडिया स्टार बनबै छी बॉस। आइ भोजपुरी इंडस्ट्री में किछु होइ छै, देखियौ ओकर यूट्यूब पर जतेक ओकर मीडिया छै, यूट्यूबर सब अखन जे अपन जतेक मीडिया छै, मैथिली के मीडिया के नाम पर जतेक यूट्यूबरे सब छथि ने, कोनो नेशनल मीडिया में तऽ नेशनल न्यूज में तऽ नहि अबै छै मैथिली। मैथिली आइ भोजपुरी में देखियौ ओकर सबके कोनो बात को सब कतेक, अरे अहाँ सब कमाओ सकै छी, व्यूओ भेटत ओहि पर, कियाकि कलाकार के लोक आम जिंदगी के बात बेसी बुझे चाहे छै। लेकिन दिक्कत की छै ने, समस्या की छै, हमरा ललितेश भैया छथिन सस्ता जिंदगी महक सिंदूर के हीरो, ओ हमरा कहलथि जे पता छौ विकास, ओ छथिन मैथिली फिल्म में, जी मैथिली फिल्म में छथिन ओहो, बहुत ओ छथिन, राजीव भैया छथिन। तऽ हमरा ओहि फिल्मे के दौरान मने बहुत नीक लोक, एकदम दोस्त जकाँ रहै छलाह, बहुत मानै छलाह, हमहूँ हुनका सेवा करैत रहै छलियनि हेँ। तऽ कहलथि जे विकास जहिया अपना सबके ने नीक के नीक कहब जेतौ ने, अरे ये बहुत अच्छा है, ई बहुत नीक गबै छै, बहुत नीक कलाकारी करै छै, ओहि दिन अपना सबके इंडस्ट्री एस्टेब्लिश भऽ जेतौ। इएह नहि केकरो अबै छै, ई हिम्मते नहि छै केकरो कहऽ के जे फलना आदमी नीक छै, ई हिम्मते नहि छै। तऽ हम कहलियै नहि भैया अहाँ बहुत दूर के बात कहि देलहुँ, और ई सच में छै ई बात। आइ अगर हम अहाँ, अगर अहाँ नीक छी, अगर अहाँ नीक छी, हम नीक छी, हमर तारीफ अहाँ करी, अहाँके तारीफ हम करी, तऽ अपने आप दुनू गोटा काज बनि जेतै ने। तहिना करऽ के छै, जे नीक छै ओकरा जाहि माध्यम से ओकरा आगाँ। जी भाई एकटा गीतो छै साथी हाथ बढ़ाना साथी रे, और इएह सब टाइम के छै ओ गीत, ठीक छै। और एतऽ जे छै हमरा एकटा चीज लागल कि किछु दिन पहिले एकटा अहाँ पोस्ट करलियै, ठीक छै, ओहिसँ पहिले ओहि पोस्ट पर सबसँ पहिले कमेंट करनहार छलखिन माधव भाईजी, ठीक छै। तऽ हमरा ई बॉन्डिंग बड़ा बढ़िया लागल, ठीक छै, ठीक जी भाईजी। पोस्ट रहे हो? एकटा छलै पोस्ट, ठीक छै, अहाँ देखबै, ओहिपर माधव भाईजी सबसँ पहिले कमेंट करलखिन, ठीक छै। और हमरा ई बॉन्डिंग बहुत बढ़िया लागल एहि दुआरे कि मिथिला में बहुत सारा कलाकार छथिन, लेकिन टक्कर देखल जाय तऽ विकास भाईजी और माधव भाईजी के एकटा अलग लेवल छै, ई सबके मानऽ पड़तै। जेना अखन या भोजपुरी इंडस्ट्री में चलि जइयौ, खेसारी लाल पवन सिंह जे छै आपस में गाली गलौज कऽ रहल छै, एहन गाली गलौज कऽ रहल छै जे हम अहाँ बाजियो नहि सकै छी, पीप लगबऽ पड़त, ठीक छै। आ ओहिमे अपन मैथिली में हम आबि कऽ माधव भाईजी अहाँके पोस्ट पर कमेंट करै छथिन तऽ कतौ ने कतौ यूनिटी देखा रहल छै। आइ ई यूनिटी के केओ तोड़ऽ चाहथिन तऽ कतऽ से इंडस्ट्री बनतै? अब देखियौ, हम वएह कहलहुँ जे हम दुनू अगर मिलल छियै, एक दोसर के हेल्प करै छियै, तऽ हम दुनू आगा छियै ने। तहिना अगर सब गोटे मिल जेबै तऽ सब गोटे आगा भऽ जेबै। और माधव के हम कम्पिटिटर, खैर हम दुनू गोटे की रहब, हम दुनू गोटे ओ नहि कहै छै मने एक माय के पेट से जन्मल नहि छी लेकिन भाय छियै, मने दू अलग अलग माय के पेट से जन्मल लेकिन भाय छियै हमसब। हमरा सबके तब अब अहाँके एखन एकटा हमर प्रोग्राम छलै समस्तीपुर में किछु दिन पहिले, तऽ एकटा इलेक्शन के गीत हमसब रिकॉर्ड कर, तऽ हम कहलियै माधव हमरा तऽ साउंड के व्यवस्था नहि भऽ रहल छौ, केना हेतै? अगर माधव के हम कम्पिटिटर छियै, अगर लोक के दिमाग में छै, और ओ प्रोग्राम अगर हमर फ्लॉप भऽ जेतै, भऽ जेतै, तऽ माधव के खुशी भेटतै। लेकिन माधव राय कतेक पैघ लोक छै और कतेक ऊंच विचार के लोक छै, हम कही माधव कहलकै भाई किया नहि हेतै, हम करबाबै छियै। ओ साउंड वाला से बात केलकै और जाधे साउंड हमरा स्टेज तक नहीं पहुंच गेलै ताबे साउंड वाला सब अरे भाई पहुंचलही, विकास भाई के प्रोग्राम नहीं फ्लॉप होबाक चाही, हमरा विकास भाई केहन रहल। तऽ ई आइ हम दुनू गोटे अगर सक्सेस छियै, चलू बहुत रास लोक के स्टार में दिक्कत छनि, स्टार नहीं छियै, सुपर स्टार सक्सेस छियै अगर, तऽ कतौ ने कतौ हमरा दुनू के बॉन्डिंग छै। जते उदाहरण दऽ रहल छी जे देखियौ, अगर अहाँ केकरो दिमाग नहीं होइत हैत जे विकास झा माधव राय दुनू में तऽ एना एकदम झगड़ा होइत हेतै, एहन किछु नहि छै। हम दुनू गोटे मिल कऽ रहै छियै तें तरक्की कऽ रहल छी, और सब गोटे अगर मिल जेबै तऽ पूरा इंडस्ट्री। ई तरक्की के एकटा गवाह पूरा मिथिला छथिन। अहाँ दुनू गोटा के एकटा स्टेज शो छै, अहीं के चैनल पर अपलोड छै, ओकर गवाह पूरा मिथिला 85 लाख वीडियो के आदमी देखने छथिन। अहाँ दुनू गोटा के जुगलबंदी छोटकी भौजी गीत पर ओ रहे अहाँके कही, ओ कहरिया में हमर सबके एकटा प्रोग्राम रहे, कहरिया दुर्गा पूजा में, चैती दुर्गा पूजा में। तऽ ओहिमे छोटकी भौजी माधव करे, ओहिमे देखबै जे हम उंघायले आयल छियै, एकदम सुति रहल रहियै, तबे में अनाउंसमेंट। हाँ, बीच में आयल छियै। हाँ, बीच में आयल। उंघायल। 2 घंटा चलते, आराम कऽ लै छी, किया तऽ गाम घर में तऽ चलै छी 6-7 बजे भोर तक। आब कनि कंट्रोल भेलै, पहिले तऽ मने रौद उगा दै छलखिन पब्लिक सब बैसल बैसल। तऽ ओ अनाउंसमेंट कऽ देलकै, हमहूँ एलियै तऽ बहुत नीक कार्यक्रम बनलै। तऽ हमरा हार्ड डिस्क में पड़ल रहै। तऽ ओहि टाइम में यूट्यूब मने हल्का फुल्का नाम भऽ गेल रहै। यूट्यूब तऽ बहुत पहिने से छै, लेकिन आम आदमी बुझऽ लागल रहै। तऽ ओहिना उठा कऽ हम ओकरा दऽ दे, तऽ मैथिली के लाइव जे छै कोनो मैक्सिमम बढ़ऽ लाइव शो, पहिल लाइव शो वएह छलै। तकरा बाद आर आयल हेतै, बेसी भेल हेतै, लेकिन हमरा, माधव के, सुनीता शाह जी, तीनू गोटे छलखिन एहिमे। तऽ ओ छलै ओहिसँ जी जी मने हमर चैनल के आगा बढ़य में ओहि वीडियो के बहुत पैघ योगदान छै। बहुत, 85 लाख ओ गाना के व्यू, ठीक छै, मिथिला मे ओ गाना हम देखलियै और हमरा पास आयल, कियाकि हमहूँ कोनो चीज मतलब सर्च केलहुँ। मिथिला से प्रेम ये दुआरे भाईजी अहाँ संगे बैसल छी। आइ प्रेम नहि रहिता, ऊपरे ऊपरे रहितहुँ, तते डीपली अहूँके नहि पता। अहूँके हैत कि मतलब हमरो डीपली नॉलेज छै, कियाकि हमरा इंटरेस्ट एहि बात के नहि यऽ, ठीक छै, कि विकास भाईजी केहन गबै छथिन। हमरा इंटरेस्ट ओहि दिन खुशी और हेतै आइ यदि विकास भाईजी और माधव भाईजी एखन बहुत आगू छथिन, चलू नंबर वन हटाओ, सुपर स्टार हटाओ, बहुत आगू छथिन, तऽ मिथिला मे सबसँ आगू ई सब दौड़ रहल छथिन, तऽ खेसारी और पवन जे छै अहाँके भोजपुरी मे दौड़ रहल छै, लेकिन दुनू बिहारे के भाषा छै, लेकिन ओकर आमदनी से लऽ कऽ, ओकर फैन फॉलोइंग से लऽ कऽ बहुत चीज जे छै, एखन मिथिलावासी के आप मेहनत करऽ पड़तनि और दुनू हरेक चीज में बराबरी देबऽ पड़तै, कियाकि कतौ ने कतौ ई गैप हम देख रहल छियै कि पवन सिंह यदि आब कोनो स्टेज शो कऽ रहल छै, ऑन डिमांड करै छै कि 10 लाख लेब, 20 लाख लेब, 25 लाख लेब, लेकिन मिथिलावासी के कतौ ने कतौ समझऽ पड़तै। यदि केओ स्टार जे छै यदि अपन, हम एकटा और अहाँके एग्जाम्पल दै छी, नानी के कहानी पेज पर ई बात कनि इंटरप्ट कऽ रहल छी, कियाकि जरूरी हमर बात तुरंते याद आबि गेल, माइंड मे आबि गेल। तऽ अररिया दुर्गा पूजा समिति जे छथिन, जे संजय मिश्रा जी के, जे संजय झा जी के जे गाम छियै, हमर गाम से 7 किलोमीटर आगू अररिया संग्राम, ओतय जे छै हमर जे सलेश छै, जे मधुबनी सर एक मंदिर पर लाइव करैत रहै छै, ओ जहन लाइव करै लए गेलै तऽ ओतऽ ओ देखलकै कि पूनम मिश्रा जी गाना गाबि रहल छलखिन। जहन पूनम मिश्रा जी के पता चलै बहुत आदमी मोबाइल से वीडियो बनबै छै, तऽ वीडियो मना करवा देलखिन बनबै के लेल। रीजन ई छलै कि कहलखिन कि हमर साउंड बहुत खराब यऽ, ई सोशल मीडिया पर जेतै, ठीक छै, तऽ कतौ ने कतौ रेपुटेशन बहुत, हुनकर पॉइंट बहुत बढ़िया छलै। तऽ कतौ ने कतौ पूनम मिश्रा जी अपन स्टैंडर्ड बढ़ेलखिन, तऽ हुनकर म्यूजिशियन के स्टैंडर्ड बढ़लै, हुनकर प्रोग्राम जे मतलब बजबै छै, गबै छै, बहुत तरह के पूरा टीम के जे छै बजट बढ़ि गेलै। तऽ ओतऽ कतौ ने कतौ मिथिलावासी के सोचऽ पड़तै। विकास भाईजी या माधव भाईजी या पूनम मिश्रा जी, राधे भाई, बहुत कलाकार छै, जूली जी, हिनकर सबके यदि आब अहाँ प्रोग्राम करबै छी, हिनकर स्टैंडर्ड एहि दुआरे बढ़ल छै कियाकि बहुत मेहनत करलखिन और अपन क्वालिटी के नीक करे के लेल बेस्ट लऽ कऽ अहाँ सबके बीच में आबि रहल छथि। यानी बेस्ट लऽ कऽ आबि रहल छै, बजट कनि बढ़तै, तऽ अहाँ ओहि बजट से नहि खेलवाड़ नहि करियौ, ठीक छै, ओ बजट के बढ़ेबियौ और ओ बजट एक बेर अहाँ बढ़ा कऽ दियौ, अहाँके जे परफॉर्मेंस भेटत, अहाँके ओहिके बाद जे क्वालिटी भेटत, शायद अहाँके भोजपुरी के सामने फीका लागत। एहि पर अहाँ की कहब चाहै छी हमर सोच पर? बिल्कुल सही कहलियै अहाँ। सबटा खेल भाई पैसा के छै। अहाँ हमर बहुत रास कॉलेज वगैरह के शो देखने हेबै, यूट्यूब पर छै। तऽ ओहि शो में की होइ छै? जी, देखै छी भाई। जी जी पंजाब के कलाकार सब ओहिमे की छै, एक एक घंटा, डेढ़ डेढ़ घंटा के सबके समय भेटै छै। तऽ चूंकि ओहि कॉलेज में अपन मैथिल सब सेहो रहै छथिन, मिथिला के, बिहार के विद्यार्थी सब सेहो रहै छै, तऽ जतबे जतबे रिस्पॉन्स ओहि पंजाबी कलाकार के भेटै छै ने, ओतबे रिस्पॉन्स हमरो भेटै छै। और अहाँ जखन ओ प्रोग्राम देखबै ने तऽ अहाँके बुझायत अरे ई तऽ विकास जी तऽ एकरा सब जकाँ करै कऽ रहल छथिन, एकरा से नीक भऽ रहल छै। तऽ ओतऽ किया होइ छै, नीक साउंड रहै छै, हमरा नीक बैंड लऽ कऽ जाइ छियै, ओतऽ बजट भेटै छै। और अहाँके कहनाइ अहाँ जे पूनम जी वाला कहै छलियै ओ सही मे मना केने हेथिन। ओ साउंड जे छै ने, ई सब नीक साउंड अहाँ करबै तऽ ओहिमे पाइ लागत, नीक म्यूजिशियन मे पैसा लागत। और रहलै पवन सिंह या बात करै छियै जी, हम कतर कार्यक्रम कतर गेल छलहुँ हम कार्यक्रम करै लए, हम कल्पना जी, खेसारी लाल जी सब गोटे रही जी जी। लोक हुनका पसंद केलकनि भोजपुरी में, ततबा लोक हमरा पसंद केलक मैथिली में। सबटा खेल छै, सबटा खेल छै बजट के, और इहो धीरे धीरे हेतै, कियाकि मैथिली अपन आब आगा बढ़ि रहल छै धीरे धीरे। बिल्कुल भाईजी, ई पॉइंट हम एहि दुआरे अनलियै, आदमी आउटपुट पर नजर दै छै, आउटपुट तऽ सब बुझते हेबै, मतलब रिजल्ट पर नजर दै छै, लेकिन इनपुट पर नहि नजर दै छै। जेहन इनपुट रहै छै ओहन आउटपुट होइ छै। हम एकेटा बात बुझै छियै, आ हमहूँ सब जे चीज मे काज करै छी, कियाकि ई हमर व्यवसाय नहि छै, ई बस एकटा मिथिला के क्रांति के शुरुआत कऽ रहल छी अपना सब गोटा मिल कऽ, एकटा इंडस्ट्री के लेल एकटा बहुत छोट से स्टार्ट करलहुँ भाई, लेकिन अहाँ से सपोर्ट रहतै तऽ ई देखबै कि बच्चा बच्चा जे छै मैथिली बजतै, मैथिली फिल्म के लेल रुझान करबे करतै। लेकिन भाईजी इनपुट पर केओ ध्यान नहि, और आउटपुट पर जे सब बजऽ लगै छथिन ने, और जब तुलना हुअ लगै छै अदर इंडस्ट्री से और बजट अपन नहि बढ़ै छै, तऽ कतौ ने कतौ दुख लगै छै कि हमर जे कलाकार, कोनो बैट्समैने के अहाँ एग्जाम्पल लऽ लिअ, पता यऽ ई उतरतै तऽ ई छक्का के छक्का मारतै, लेकिन ओकरा 10 विकेट बाद उतारबै, 9 विकेट बाद उतारबै तऽ कतऽ से मारतै। सिंपल सा बात छै, जकर जतऽ प्लेस छै ओहि हिसाब से माहौल देबैये पड़तै। भाईजी आब अहाँके हमरा लगैया कि ऑलमोस्ट अपना सब 1.5 घंटा से जुड़ल छियै, ठीक छै, हमरा लगैया कि अहाँके बहुत जी भाईजी। चलू, हमरो बहुत नीक लागल अहाँ से बात कऽ कऽ, और हम चाहब जे अहिना अहाँ हर तरह कलाकार के लऽ कऽ, हर वर्ग से जुड़ल लोक के अनियम, और बिल्कुल अहाँके भाईजी। एकटा पेज एकटा माध्यम बने जे नानी की कहानी पर अहाँके कोनो स्टार के अगर देखबाक तऽ नानी की कहानी पर भेटत। अब अहाँ कहबै कि मीडिया वाला, हमरा सबके मीडिया वाला सब वैल्यू नहि दै, नानी की कहानी जिंदाबाद, अतै आबि कऽ करबै अपन। जी ठीक छै, भाईजी, चलू हमरा बहुत बहुत नीक भाईजी। और एकटा अहाँ से सबगोटे रिक्वेस्ट करै छी, एकटा अहाँ से रिक्वेस्ट करै छी, जहन मैथिली फिल्म एतै, जहन अहाँ सब प्रमोशन में लगबै, तऽ ओहि टाइम में पूरा स्टार कास्ट संगे एक बेर नानी के कहानी पेज के जरूर मौका देबै प्रमोशन बिल्कुल करे के। बिल्कुल, अहाँ हमरा अखन कहि रहल छी, संतोष भैया से हमरा पहिले बात भऽ चुकल है, हुनका हम अहाँके बारे में कहि देने छियनि। और जाइत जाइत एक बेर फेर से हम आग्रह करब जे डी फोर यू मैथिली के संग सब गोटे जुड़ू, कियाकि हमर आबऽ वाला फिल्म मैथिली के जते गीत है सेहो ओही पर रिलीज भऽ रहल छै, ट्रेलर ओही पर रिलीज छै, और अहाँ सब ओकरा जतेक आगा बढ़ेबै मैथिली ओते आगा बढ़तै। चलू, बहुत बहुत धन्यवाद, जय मिथिला, शुभ रात्रि। जी भाई, शुभ रात्रि। ई छलखिन विकास भाईजी, अहाँ सब देख रहल छलियै मिथिला का बात कुंदन के साथ के तेसर एपिसोड, और उम्मीद करै छी अहाँ सबके बहुत नीक लागल हैत। और अहाँ सब बहुत आदमी कमेंट करलहुँ, बहुत कमेंट हम पढ़ियो कऽ ओकर जवाब नहि दऽ पेलहुँ। रीजन ई छै कि जहन एकटा लाइव शो, एकटा टॉक शो चलैत रहै छै तऽ सबसँ इम्पोर्टेंट छै जे केओ बात बाजि रहल छथिन हुनकर पूरा बात जे छै बाजऽ देबाक चाही, कियाकि अधूरा बात जे छै हमेशा जे छै गलत मैसेज छोड़ै छै। तऽ जिनकर कमेंट नहि पढ़लहुँ आ स्पेशली जिनका हमरा कमेंट पढ़ऽ पड़ल,